लंगू बर्ज दे दानव दलन। जय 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 कपिसुर भू। ध्यान मूलम गुरुमूर्ति पूजा मूलम गुरुपद मंत्र मूलम गुरुर्वाक्यम मोक्ष मूल। सुखी रहे संसार सब दुखिया रहे न को। सबकी इच्छा भगवन पूरी हो। विद्या बुद्धि तेज बल सभी के भीतर हो। दूध पुत्र धन धान से वंचित रहे न को। पाप से सबको बचाइए करके दया दया अपना भक्त बना के सबको करो उधार। दिल में दया उदारता मन में प्रेम अपार हृदय विराजो सब देवता हे मेरे सरकार। राधे मेरे स्वामिनी मैं राधे तेरा दास। जन्म जन्म में दीजिए श्री वृंदावन को वास। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम वपुए इनके चरणन वंदन किए ना से भी। ओम शांति सर्वारिष्ट शांति परम मंगलमय परातर परम ब्रह्म परमात्मा अकारण करुणा वर्णाले भक्त वांछा कल्पतरु भगवान धर्म रक्षक गौरक्षक जगत प्रतिपालक संत विप्र प्रतिपालक श्री कृष्ण कन्हैया के वांगमय मूर्ति श्रीमद् भागवत भगवान के चरण कमल में नमन वंदन करे। किशोरी श्री राधा रानी के चरण कमल में नमन वंदन। मां सरस्वती के चरण कमल में नमन वंदन। हनुमंत लाल के चरण कमल में प्रणाम करे। माता पिता गुरुदेव स्वामी के चरण कमल में नमन वंदन। पंचम दिवस कथा पंडाल में उपस्थित समस्त संत भगवान श्रोता समाज वैष्णवजन हरिभक्त जन भक्त अनुरागी जिज्ञासु लोग सबके व्यास से स्वागत अभिनंदन राधे राधे। पंडित सुजीत जी महाराज के यूट्यूब फेसबुक चैनल जे भी श्रोता भगवान घर से कथा के लाइव प्रसारण में जुड़ के कथा के रसपान कर रहल छी, अहूँ सबके स्वागत अभिनंदन। राधे राधे। आओ कथा से पूर्व 2 मिनट भगवान के नाम संकीर्तन करी, तत्पश्चात आजू कथा के रसपान करी। प्रेम से बोलिए संत भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गाइए, उठाइए सब हाथ। कथा पंडाल में जितने भक्त बैठे हैं सारे दोनों अपने अपने सीधे सीधे हाथ ऊपर करेंगे और ये खट्टी मीठी खाने वाली जुबान से सब मेरे साथ भगवान का कीर्तन कर। उठाइए लंबे लंबे सब दोनों हाथ और अब तालियों के साथ में गाएंगे। कैसे? गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो। नंद बाबा से गोपी कहे छथिन, बाबा बाद में आइयो, अभी ना। अब जब मैंने मोहरो ना देखो तो तुम कैसे देखो? नंद बाबा कहे छथिन जे एखन तक तऽ मुंह भगवान के हम ही नहीं देखलो, अहाँके कतऽ से देखब? तब एक छोरा बोले, बाबा तो पतो नहीं, जब लाला को पहली बार मोहरो देखो जाए तो ना भीतर जानो चाहिए, मुंह में अबीर गुलाल दही लगाई के सज सज के अंदर जानो चाहिए। नंद बाबा के छथिन, अच्छा नाचनो पड़ोगो? हाँ हाँ बाबा, लाला को मोहरो देखने तो नाचना पड़ोगो। नंद बाबा बोले, भैया आज तक तो हम कबहू ना नाचे, कहियो नहीं तक नचलो, तो मोहरो देखबे काजे आज नाचनो पड़ो। ठीक है भैया, कैसे नाचो, कोना नाची से बता दिया। ब्रजवासी कहे छे, एक हाथ कमर पे और एक हाथ माथे पे रख के ठुमका लगा। नंद बाबा चारों तरफ से ग्वाला नाचवे लगो, नंद बाबा को नचाने लगे। इतने में नंद बाबा के मित्र दही को भरो मटका लेके आयो और नंद बाबा को देख के गदगद होएगा, वाह की नजर ना लग जाए हमारी। सो दही के मटका नंद बाबा के ऊपर डाल दिया, पूरा दही के मटका नंद बाबा के ऊपर उझेड़ दे। नीचे से ऊपर दही के सरोवर में डूब गो नंद बाबा, डूब गेल कि नंद बाबा दही अपनो मोहरा पहुंच के बोले, चौरेदारी के करो धरो मेहनत सिंगार तूने दही में बराबर कर दिया। नंद बाबा कहै छथिन एतेक मेहनत से हम सिंगार केलहुं, सजलहुं, सबटा सिंगार अहाँ दही में बर्बाद कऽ देलहुं, दही लगा के। सबरे ताली बजा के हंसबे लगे और कहबे लगो, नंद जू ग्वालन आप करे, कई लोगन नाचन को विवसावे, नंद भरे कसी फेंट चले तब नंद बाबा सबके मन भाए, नाचत देख नंद बाबा सब नाचत नाचु मंगन छाए, काहू ने ला दधी नंद के ऊपर डार दियो सब लोग हंसाए, दधी चीर गुरदाम दूध दही के बरसात के मारे नंद भवन भरल जा रहा है। मानू एना लगे छे नंद भवन है, नंद भवन ने क्षीर सागर और ओहि क्षीर सागर में श्री कृष्ण के बिहार कर रहल। सुत मागध बंदी जन बड़ा भीड़ नंद बाबा के घर एलखिन। नंद बाबा उदार मन भऽ सब किछु लुटा रहल छथिन, ब्रजवासी सब ठुमका मारि रहल छथिन नाच गाबि के। शुक्राचार्य महाराज, सुखदेव जी महाराज नंद बाबा के बारे में बतेबै छथिन परीक्षित से, हे परीक्षित, नंद महोत्सव जे मनायल गेल से 18 श्लोक में, नंद महोत्सव क्या श्लोक में मनायल गेलै? 18 श्लोक। लेकिन 18 श्लोक लगै छै 18,000 श्लोक छियै, तेहन महोत्सव कहै छथिन 18,000 श्लोक के समान ही 18 श्लोक छै, एहन महोत्सव। नंद बाबा के घर में लाला के जन्म नहीं, बल्कि साक्षात आनंद मूर्ति आनंद प्रदान करे के लेल कन्हैया के रूप में एलखिन। सब आशीष दिल के लाला के, ता आशीष प्रयुंजनाना सिरम ताहिति बालके। अरे मैया तेरो लाला 1000 वर्ष तक जिए, हम ब्रजवासी के रक्षा करे। ऐ सुत मागध बंदी जन जखन जाइ छथिन, नंदो महामानस्तेभ्यो बासो अलंकार गोधनम सुत मागध बंदिभ्यो ये अन्य विद्योपजीवना। नंद बाबा बड़ा विशाल मन वाला भऽ गेलखिन। आइ लाला के जन्म महोत्सव नंद बाबा सब कुछ लुटा रहल छै। याचक के नंद बाबा आयाचक बना देलखिन। हाँ पढ़ना पढ़ना, हाँ फुलवरिया में, फुलवरिया से लो। नकटी रहे जत कथा केने रहियै फुलवरिया। अच्छा, संतोला। अंतोलिया देवी, अंतोला देवी, जय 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 श्री राधे। सुत माग बंदी जन सब जखन बधाई लऽ के जा रहल छलखिन, बड़ा रत्न आभूषण लऽ के, तऽ जखन रास्ता में बाबा बधाई लऽ कऽ लोग जाइ छलखिन, एकटा ब्रजवासी दोसर ब्रजवासी से पूछलखिन, भैया तो को नंद महोत्सव में बधाई में का मिलो, अहाँ के बधाई में की भेटल? तऽ ब्रजवासी कहै छथिन, हमरा चांदी के थाली, चांदी के लोटा, चांदी के कटोरा। कहै छथिन दोसर, दारी के चांदी लेबे गयो, ऐ तू चांदी ले गेल रहा, हमरा हाथ में देखी कथी देने छै, सोना के थाली, सोना के लोटा, सोना के कटोरा लेके आए। जकरा हाथ में चांदी के थारी छै, ओ जे सुनलकै जे सोनो के थारी लोटा बधाई में मिल रहल छै, तऽ तुरंत चांदी के थारी रास्ता में फेंक देलकै और पूछे छै, बाबा सोना के थारी क्या नंबर गेट पर बंट रहल छै? कहलखिन 2 नंबर पे सोना के थारी। दौड़ल चांदी थारी फेंक के सोना के थारी लेल। जखन सोना के थारी लऽ कऽ अबै छलखिन बर्ता, तऽ कहै छै एक आदमी, भैया नंद महोत्सव में तो को कहा मिलो, अहाँके की भेटल? तऽ कहै छै हीरा के हार, हीरा के अंगूठी। कहै छै हमरा तऽ सोना भेटलै है, अहाँके हीरा। कहलकै दाढ़ी के हीरा सोना लेबे गए, तू सोना ले लग गेल ना, हमरा लेकिन हीरा के पूरा हार देने ये। अब सोना थारी जे रहे वो रास्ते में फेंक देलकै। सोना थारी फेंक के हीरा पूछलखिन क्या नंबर गेट पर मोटी छै? कहलखिन 5 नंबर दरवाजा पर हीरा के हार, हीरा के हार। एहन बधाई महोत्सव होइ छै। नंद बाबा जतेक लुटा रहल छथिन, दान कऽ रहल छथिन, ओतेक लगै छै कम छै। किया? रमा क्रीडम भू नृप, साक्षात लक्ष्मी खजाना में बैस गेल छै। जतेक दान भऽ रहल छै बाबा, ओतेक भंडार भरले जाइ छै। दान दिए धन नाही घटे, जौं सहे रघुवीर। जत साक्षात कन्हैया छथिन आ लक्ष्मी खजाना में बसल छथिन, ओतऽ धन घटते? सब लक्ष्मियों आइ नाचि रहल छथिन, नृत्य कऽ रहल छथिन। नंद कछु इतनो जो दियो, घन श्याम कुबेर की मति बोरी, देखत मोह लुटाई दियो, ना बची बचिया छछिया ना ही पिछोरी। नंद बाबा कहलखिन आइ किछो नहीं रह देबै, सब किछु लुटा देबै। घर से लुटबैत लुटबैत एतेक भाव विभोर भऽ गेला नंद बाबा जे एक बेर कन्हैये के पकड़ के लुटेबऽ लगलखिन जे ले लऽ जाओ। मैया जसोदा हाथ पकड़ लेलखिन, ए जी अहाँ की कऽ रहल छी? जी लाला के खुशी में आनंद के वर्षा, आनंद बाँटि रहल छी, ओ आनंदे के लुटा देबै तऽ की रहतै? तखन होश एलनि, ओ तऽ हम तऽ कन्हैये के लुटबऽ लगलहुँ। तऽ नंद बाबा कहै छथिन जाहिमे सब एला लेकिन माता रोहिणी नहि एलखिन बधाई। रोहिणी मैया किया नहि एलखिन? रोहिणी के पति जेल में छै। शास्त्र कहैया जे स्त्री के पति जेल में रहै छै, जे स्त्री के पति विदेश में रहे, जे स्त्री के पति के जीवन में संकट रही छै, ओहि स्त्री के श्रृंगार नहीं करना चाहिए, ओहि स्त्री के हंसी मजाक नहीं करना चाहिए, ओहि स्त्री के सामाजिक उत्सव में भाग नहीं लेना चाहिए। तऽ रोहनी के पति जेल में छनि, कोना श्रृंगार करथिन? ताहि लऽ कऽ रोहनी जेबे नहि करै छथिन। मैया जसोदा रोहनी के समझेबै, ई संसारिक महोत्सव नहीं छियै, संसार के कोनो बच्चा के महोत्सव नहीं छियै, ई ते अखिल ब्रह्मांड नायक श्री कन्हैया के आनंद महोत्सव छी। संसार के लेल हमरा नहीं सजना चाहिए, दुनिया के लेल नहीं श्रृंगार करना चाहिए, लेकिन दुनिया के जे बनेबै, जे संसार के रचयिता, संसार के मालिक छै, हुनका लेल श्रृंगार कर। लोग दुनिया के खुश करे के लेल चमचमौआ साड़ी पहिरे, मेकअप करैया। भगवान कहै छथिन दुनिया के श्रृंगार कऽ के देखेबै, केखन तक दुनिया खुश रह? जाबे तक जवानी रह। एक दिन ई दुनिया ओहि श्रृंगार के पूछे वाला नहीं रह। लेकिन भगवान के लेल जे सजबै, भगवान के नाम से जे सजबै, भगवान के निमित्त कारण बना के जे सजो, तो भगवान अहाँ के जिंदगी के सजेने रह। दुनिया लेल नहीं सज, या तो पति के लेल या जगत पति के लेल, दुएटा लेल श्रृंगार कर, या अपन पति लेल या जगत पति लेल। लोग सजैया दुनिया, रोहनी माता भगवान के लेल सजलखिन हन। रोहनी च महाभागा नंद गोपाभिनंदिता व्यचर देववास अस्त्रकंठाभरण भूषिता। नंद बाबा रोनी के कहलखिन सजू। रोनी मैया श्रृंगार केलखिन भगवान के नाम से और श्रृंगार के लाला के बधाई में एलखिन। इम्हर नंद बाबा कहै छथिन मैया जसोदा से, सुनू ने, हर साल कंस महाराज के वार्षिक कर दै छै। अहूँ सबके इंडिया में टैक्स कहल जाइ छै आ नेपाल में कर कहै छै। नहि, राज विराज में जे जाके जमा करै छै गाड़ी के कर, तऽ फल्लाँ के कर, कमाई के कर, कर चुकबै लेल। नंद बाबा कहै छथिन हर साल जे कंस के कर दै लए जाइ छलियै, एहि बेर ओ तारीख निकलि गेलै, एखन तक कर देलियै, यदि कर दै लए नहि जेबै तऽ कंस उपद्रव करत, हमरा जाय दिअ, अहाँ बधाई मनाउ। नंद बाबा कंस के कर दै के लेल जा रहल छथिन। जखने कंस के कर दऽ के नंद बाबा अबै छलखिन ने, रास्ता में वसुदेव जी भेट गेलै। गोपान गोकुल रक्षाया निरूप्य मथुरां गता नंद कंसस्य वार्षिक्यम करम दातुम कुरुद्वा। नंद बाबा वसुदेव जी के पकड़ लेलखिन और कहै छथिन, मित्र कतेक दुख के बात, अहाँ के घर में जतेक लाला के जन्म भेल ओ पापी कंस सबके मारि देलक। सुनलहुं आठम संतान बेटी भेल, ओ कंस के कनियो दया नहीं एलै, बेटी के मारि देलक। वसुदेव जी कहै छथिन नंद बाबा से, मित मन के छोटा क के की करब, मित्र के घर में बच्चा छै ने, अहाँ के बेटा या नहीं, अहाँ के बेटा के हम अपन बेटा नहीं मान सकै छियै। ई वसुदेव जी नहीं कहलखिन अहाँ घर में जे बेटा छी से हमर बेटा छी, कहलखिन मित्र के बेटा तो अपने बेटा। नंद बाबा कहलखिन किया नहीं, इहा मित्रता हेबाक चाही। अहो देवकी पुत्रा कंसेन बहवो हता एकावशिष्ट वर्जा कन्या सा दिवंगता। नंद बाबा के हृदय में पुत्र के जन्म के आनंद, लेकिन वो वसुदेव के शोक में सम्मिलित हो रहल छथिन। वसुदेव के जे दुख छै ओ दुख में सम्मिलित भेलखिन नंद बाबा। यह मित्रता छियै। अपना घर में आनंद हुआ, ओहि आनंद के छोड़ के मित्र के घर में दुख हुआ तो दुख के पहिने बांटू। जे न मित्र दुख होई दुखारी, तिनई बिलोकत पातक भारी। निज दुख रज करी जाना, मित्र के दुख रज मेरु समाना। यह मित्रता है बात। अब मित्रता में कखनो छल नहीं करना चाहिए, बेमानी नहीं करना चाहिए, सब मित्र के बांट के खेबाक चाहिए। एकटा मित्रता वाला कहानी याद आबि गेल। हिनके सनक तीनटा मित्र रहे जे ऊपर में देखै छियै, बुझलिए ने, अनिल अशोक प्रमोद, आ तीनों एके राशि के संजोग देखियो, तीनों में से राशि ऊपर में अनिल अशोक नहीं, एकटा प्रमोद कन्या राशि। त हिनके सनक तीनटा मित्र रहे और हमरा सनक व्यास रहे। आयल नेपाल कथा, नेपाल जे कथा करै ले आयल त ई एकटा मित्र जे रहे से जिहला रहे, जे अर्गन पर बैसल या, खाय पीबै के बेसी ध्यान रहे। हाँ, जे की कतऽ भेट जाए, संतोला भेटा की भेटा, जे आब भेटे ओ खा ले। हाँ, निक निक। तऽ एक दिन कहलखिन तीनू मित्र की, भाई आइ मन करैया खीर खाय के, बुझलहुँ ने, तऽ खीर खाय के आइ मन करैया, तऽ चलू खीर बनायल जाय। तीनू मित्र मिलके खीर बनेलक बड़ा प्रेम से। हे, हम चाउर अनै छियौ तऽ हम दूध अनै छियौ तऽ हम बर्तन धोइ छियौ। तीनू मेहनत केलक बराबर बराबर। खीर खाइके छै तऽ मेहनत करऽ पड़तै ने। ई तीनू मित्र खीर बनेलक, खीर बना के रख देलखिन। कहलखिन सुनू, खीर तऽ बनि गेलै, मेहनत तीनू के लागल छै, तीनू आदमी खीर बनेलहुँ, लेकिन खीर एकटा मित्र ओहिमे जे रहथिन बेसी खाइ छलखिन खाना, बुझलहुँ ने? दूधो बेसी पीबै छलखिन, बड़का बट्टा मे जे ऑर्गन पर बैसल ओ दूधो बट्टा मे पीबै छलखिन। तऽ कहलखिन भाय, हाँ, तीनू मित्र मिलकर खीर तऽ बनेलहुँ, लेकिन खीर बेसी के खायब? तीनू में से जे नीक सपना देख तकरा खीर बेसी भेटत। सपना जाबे सुतब नहि ताबे तऽ देखब नहि। खीर बना के झाँपि देलखिन, तीनू मित्र जाके सुति रहल। कहलखिन जे सपना नीक देखब ओ क्या, जाहिमे सबसे छोटका जे रहे प्रमोद जी, हुनका मेहनत बेसी पड़ल रहे। ओ कहलखिन ई दुनूटा तऽ तेज यऽ, एकटा तऽ भरि दिन कीबोर्ड बजेबै छै, उंगली चढ़ै छै तऽ ओकर ध्यान हेतै खीरे पर, बुझलहुँ ने? और एकटा तऽ 4टा आँखि वाला छै, ओकरा तऽ लोग 2 आँखि से देखै, ओ 4 आँखि से खीर के तकै। लेकिन ई दुनूटा यदि नीक सपना देख जात तऽ हमरा खीर भेटत नहि। ओ जे तेसर रहे प्रमोद नाम के मित्र, ओ कहलखिन हम ही खा ली छी खीर। ई दुनू मित्र जे सुतल रहे तऽ तेसर मित्र जे प्रमोद रहे, जे राम जी के भक्त रहे, ओ सबटा खीर पोछि पाछि के हंडी में से खा गेल अपने। हाँ, कनी लेलक, नीक लगलै, कहलकै और ली। खाइत खाइत जतेक हंडी में रहे पोछि के सबटा खीर खत्म कऽ देलकै। आ फेर हंडी के झाँपि के राखि देलकै जे केओ बुझबो नहि करे। सुति रहल। ई दूटा मित्र जे नहि खीर खेने रहे सुतल रहे, धरफड़ैत उठलखिन, ए प्रमोद जी उठू ने, अशोक जी उठू ने, उठू ने, उठू ने, खीर केकन खेबै, ठंडा गेल हेतै खीर। तीनू मित्र उठल, खीर खाइ के लेल। कहलखिन आब ई बताओ, सबसे नीक सपना के देखलहुँ, ओकरा बेसी खीर भेटल। अशोक जी जे रहे तो 4 आँखि वाला, ओ कहलखिन भाई हम घर से निकललहुँ फूलदेव बाबा के घर से, कनि घूमै लए जाइ छी, कनिए दूर बांस लग गेलहुँ तऽ राम जी भेट गेल। राम जी हाथ पकड़ लेलक, हे रुपनी में की बौआई छी अहाँ, चलू हमरा संग। हाथ पकड़ के राम जी लऽ के चलि गेल अयोध्या। हम चलि गेलहुँ अयोध्या। अयोध्या में कौशल्या मैया एतेक खुएलक, एतेक सेवा भेल। ओ राम जी के देखलहुँ, लक्ष्मण जी के, हनुमान जी के, भरत शत्रुघ्न के, मन प्रसन्न भऽ गेल। हम कहलियै जे खीर बनल छै, जा दिअ। कहलखिन एतऽ खीर कम देखैत छियै, एतऽ जा खेबै सएह भेटतै। ओतऽ जे पकवान देखलहुँ तऽ खीरे के ध्यान हटि गेल। अशोक जी के से सपना रहे। पूछलकै तोहर की सपना छौ अनिल, तू की सपना देखला? ओ कहै छै हम जखने निकललहुँ रूम से राति में तऽ भगवान कृष्ण बंसी बजबैत भेट गेल। भगवान कृष्ण हाथ पकड़ लेलक। भगवान कृष्ण कहै छथिन, एहि लोक में की बौआ रहल छी, एहि दुनिया में की बौआइ छी, चलू हमरा संगे महारास में लऽ के जाइ छी। हमरा हाथ पकड़ के महारास में लऽ के चलि गेल। ओतऽ जे सुंदर सुंदर गोपी के देखलहुं, हमर मोने बहल गेल। खीर कतऽ छै से बिसरि गेल। ओ महारास में भगवान कृष्ण रास करैत सुंदर सुंदर गोपी के देखलहुं, मन गदगद भऽ गेल। भाई, हमरा तऽ फेर खीर के ध्याने नहीं रहल। आब रास देखब कि खीर खायब? तऽ अनिल जी गोपी के देखे में बहाल, अशोक जी अयोध्या में मस्त। प्रमोद जी सब पूछल कन, भाई, हमर दुनू आदमी के सपना तऽ सुन लेलहुँ। प्रमोद जी कहलखिन, अहाँ दुनू आदमी के सपना बहुत सुंदर यऽ, बड़ा भारी सपना देख लेलहुँ। हम एतेक दिन से पूजा करै छी, अगरबत्ती जलेबै छी, एकटा छाहो नहि देखलियै राम के, कृष्ण के, आ अहाँके सपनों में रास हकीकते में रास करेबै। अहाँके हकीकते में अयोध्या दर्शन भऽ गेल। सपना तऽ अहाँके भारी रहए, खीर तऽ बेसी खायब, लेकिन हमर सपना जे यऽ भाई, अहूँ सबसँ भारी। प्रमोद कहै छै, कहलखिन, की सपना देखलहुँ? कहलखिन, हम सपना एक तऽ सुतै लए एलहुँ, 2 दिन तीन 2 बेर, 7 दिन में 2 दिन जगहे चेंज भऽ गेल। नया जगह पर एलहुँ, नींदे नहि होइ छलै, मच्छर कटै छलै। मच्छर जे कटै छलै तऽ कहुना कहुना कऽ आँखि बंद कऽ कऽ सुतलहुँ। पहिलुके नींद रहए, हनुमान जी आबि कऽ एक गद्दा मारलक पीठ। उठमा कि नहि? एतेक मेहनत से जे खीर बनेला, खेतै के? तोहर बाप? जखने एक गदा लागल तो हड़बड़ा के उठलहुँ। हनुमान जी के कहै छै, यौ हनुमान जी, ई अनिलबा और अशोकबा दुनू सेहो मेहनत केने छै, ओहो के तहिने। कहलकै, ओकरा छोड़ ने। फेर एक गदा मारलक। तोरा बजेबै छियौ तऽ तू रास देख रहल छ, रो खीर खोरो तऽ तू सुनबे नहि करै छ, तू रास में मस्त। एकटा के बजेबै छी तऽ ओ अयोध्या में राम जी संगे मस्त, तऽ हम मारि खाइतहुँ, सबटा खीर हम खा लेलियौ। सरकार, एहन मित्रता नहि हेबाक चाही जे अपना लेल सोचे। नंद बाबा के घर में खुशी छे, लेकिन नंद बाबा वसुदेव जी के दुख देख के दुखी छे। ई मित्रता हेबाक चाही। वसुदेव जी कहै छथिन नंद बाबा से, हे मित्र, हमरा लगैया गोकुल में कोनो उपद्रव होय वाला छै, अहाँ गोकुल जाउ। नेहम अस्थेयम बहुतिथम संतयुत्पातश्च गोकुले। हमरा लगैया गोकुल में कोनो उपद्रव होय वाला छै, अहाँ जल्दी जाउ। नंद बाबा तुरंत वसुदेव से मिलके जाइ छै। रास्ता में सोचै छथिन, वसुदेव जी जीवन में कहियो झूठ नहीं बाजल। वसुदेव जी कहै छथिन, कहलखिन जे गोकुल में उपद्रव होय वाला छै। हे भगवान, कोनो उपद्रव नहीं होय, हमर बच्चा के रक्षा कर। नंदा पति बच सौरेन मृषेति विचिंतयन हरिम जगाम शरणमुत पातागम संकृतम। इम्हर कंस जे छथिन, कंस सभा लगल। कंसेन प्रहीता घोरा पूतना बाल घातनी शिशुमारण्य ग्रंथि पुरग्राम ब्रजादिषु। कंस सभा लगेलखिन। सभा में कहै छथिन सब राक्षस सबके, हमर जे शत्रु यऽ ओ कोना के मरते? सब राक्षस सब कहै छथिन, यदि अहाँ अपना शत्रु के मारऽ चाहै छियै तऽ 6 दिन के अंदर जतेक बच्चा जन्म लेलकै ब्रजभूमि में ओकरा मारि दियौ, अहाँके शत्रु मरि जायत। कंस कहलखिन, हमरा कोना पता चलते ककरा घर में बच्चा भेलै? राक्षस सब कहलखिन, जकरा घर में बधाई होइत रहते, पमरिया आयल रहते, बुझियौ जे कोनो बच्चा भेलै। कंस कहलखिन, घर के अंदर बच्चा रहते, ककरो घर के अंदर पुरुष किया जेतै? ई तऽ स्त्रीए जा सकैया। एहन स्त्री के छै? पूतना के बजा लगल, बक राजा के बहिन पूतना। पूतना के मुंह कान देख के कंस कहै छथिन, गए तोर तऽ मुँहे कान राक्षसनी सनक लगै छौ, कारी कुटकू, एहन मुँह लऽ कऽ लोग तोरा अपना घर में किया जाय देतो? एतेक एतेक दांत छौ, कारी। कहै छथिन पूतना, स्त्री के मुंह गोर रहे या कारी, भगवान एकटा चीज बड़ा नीक देने छै स्त्री के। यदि ओ बनारसी साड़ी, चमचमौआ साड़ी पहिर लेते और साड़ी पहिर के घोघ तैन लेते, और घोघ में के देख गेलै बुढ़िया छै कि बुढ़वा छै कि जवान छै कि कारी छै कि गोर छै? पूतना कहै छथिन, हम घूंघट कऽ ले, घूंघट कऽ के चलि जा। घूंघट एकटा परंपरा रे, अपना जेठ से घूंघट करै छलखिन। लेकिन आइ काल्हि के जे बाबा घूंघट लोक करैया, आगा खींच लैया, पीछा उघारे, या तैयो से ने तऽ सिर पर घूंघट लऽ कऽ एना के जेना युद्ध में जेतै मैदान में लड़ै लए, एना के बहिन पुरुष जना मुरेट। आ कियो कनिया यदि घूंघट के नहियो रहै छथिन पूरा एना के, तऽ घूंघटे तर से कहै छथिन अपना ससुर से, सौस घूंघट तर से केने छथिन घूंघट, और घूंघट तर से कहै छै, वृंदावन के एकटा कहावत छै, आजा बज मारे तेरे मुंह पे हंडिया फोड़ूंगी। बुढ़वा लोग में या तोरा मुंह पे हंडी फोड़बो, आजा बज मारे तेरे मुंह पे हंडिया फोड़ूंगी। लोग में या बुढ़वा तोरा मुंह पे हंडी फोड़बो। जखन हांडी फोड़िए देबै तऽ घूंघटो किया केने छै? ओहो घरिए लिया। एहन घूंघट को के की फायदा? उतना के यदि हम घूंघट को ले चल जा, ठीक छी लिया। पूतना कालकूट नाम के विष अपना स्थान में रखी और एलखिन सैयदैज के बनारसी साड़ी पहिर के नंद बाबा के। पूतना के पहनावा, पूतना के पायल के झंकार। जे गोपी सब सुनै छलखिन ओ आश्चर्य में पड़ जाइ छलखिन। हे बहिन, ई कोन लोक के छियै? हमरा लगैया देव लोक से कोनो देव कन्या एलै हन, लाला के आशीर्वाद दिले, पुतना के पहनावा देख केओ कहै छथिन नहि, देव कन्या नहि छै, ई कोनो महाराज के महारानी छी। केओ कहै छथिन राजा के रानी छियै, केओ कहै छथिन जसोदा मैया के कोनो सहेली छियै, केओ कहै छथिन वृंदावन के कोनो ब्रजगोपी छी। पूतना के पहनावा देख के सब मोहित। पूतना के मुंह कान केओ देखलखिन नहि घूंघट में। पूतना एलखिन मैया जसोदा के पास, हे जसोदा, बड़ा दूर से आके लाला के आशीर्वाद दिले, कनी लाला के देखा दे। जसोदा मैया पूतना के कहलखिन चलू वहीं जे घर में भगवान सुतल रहथिन ओहि घर में लाला लग जा बैसा देलखिन, कहलखिन देखू भरि। पूतना के भरोसे लाला के छोड़ देलखिन जसोदा। पूतना देखलखिन आब कियो नहीं, पूतना तुरंत भगवान के उठेलखिन, भगवान के अपन आँखि देख घूंघट। भगवान जे पूतना के तरफ देखलखिन तऽ भगवान आँखि बंद कऽ लेलखिन। भगवान के आँखि किया बंद भेलै? भगवान के डर भेलै ते नहीं यौ? भगवान के आँखि किया बंद भेलै? भगवान के डर भऽ गेलै नहीं? एहि पर बहुत भाव छै। भगवान तऽ चराचर जगत के आत्मा यऽ। के आदमी भगवान लग कोन भाव लऽ कऽ अबैया भगवान जानै छै। पूतना के देखैत देरी भगवान आँखि बंद किया केलखिन? संत के भाव छै, भगवान अपन आँखि बंद एहि लेल केलखिन। भगवान सोचलखिन जे हम तऽ आयल छी धरती से दुष्ट के विनाश करे के, लेकिन ई काज मौसिए लग से शुरू करऽ पड़तै। रामा अवतार में भी स्त्री से ही शुरू करऽ पड़ल, लेकिन कृष्णा अवतार में भी शुरुआती दुष्ट के विनाश स्त्री लग से करऽ पड़ल, ई पुतना मौसी लग से। तऽ एतेक बड़ा काज जे शुरू करब तऽ पहिने गणेश के किया नहि ध्यान कऽ ली? तऽ आँखि बंद कऽ के गणेश के ध्यान केलखिन। भगवान एहियो लेल आँखि बंद केलखिन, हम तऽ दुनिया में एलहुँ माखन मिश्री खाइ लए, लेकिन माखन मिश्री के स्वाद मुंह में आयल नहीं और मौसी जहर लगा के पहिने आयल, जहर खुअबै। जहर तो हमरा पीबै के अभ्यास अछि नहि, जहर तऽ महादेव पीबै छै। तऽ आँखि बंद कऽ के कन्हैया भोला बाबा के वंदना करऽ लगलखिन, हे महादेव आबू, अरे पुतना मौसी के जहर के पान करू। भगवान अहियो लेल आँखि बंद केला। भगवान के दहिना आँखि में सूर्य आ बम्मा आँखि में चंद्रमा के वास। सूर्य कहै छथिन, हे कन्हैया, ई राक्षस नहि छी, एकरा नहि देखू अहाँ, एकरा हम जला देब। चंद्रमा कहै छै, अहाँ हमरो से कोमल छी, अहाँ राक्षसनी के देख लेबै तऽ डरि जाय। तैयो लेल आँखि बंद भेल। भगवान एहियो लेल आँखि बंद केलखिन। एतेक सजि धजि के घूंघट कऽ के हमरा से मिलै के लेल माँ देवकी तऽ नहि आबि गेल? भगवान अहियो लेल आँखि बंद केलखिन जे ई राक्षस छेलै के पूर्व जन्म में पूतना पूर्व जन्म में के रहथिन हम बिसरि गेल छी कनि याद दिला दिअ। राजा बलि के बेटी पूर्व जन्म में नाम रहन रत्नमाला। जखन भगवान वामन के रूप लऽ कऽ राजा बलि के द्वार पर एलखिन तऽ वामन भगवान के रूप देख के बलि के बेटी कहै छथिन, आहा कतेक सुंदर ई बच्चा छै, हमरा मन करैया ए बच्चा के अपन छाती से लगा के स्तन पान करेबी, दुग्ध पान करेबी। भगवान ओहि रत्नमाला के भाव जानि गेलखिन, कहलखिन अहाँ के दूध पीब अगिला जन्म। जखन राजा बलि से शरीरो दान में लो लेलखिन वामन भगवान, सब किछु लूटि लेलखिन, वएह बलि के बेटी कहै छथिन एहन बच्चा के तो दूध में जहर मिला के मारि दे। भगवान कहलखिन चिंता नहीं करो मौसी, दूधो पीब और जहरो अगिला जन्म। वएह बलि के बेटी रत्नमाला पूतना बनल छथिन। भगवान कहलखिन एकरा तऽ वचन देने छियै, दूधो पीबो जहर पूरा करऽ पड़त। लेकिन शास्त्र कहिए जकर दूध पीबी ओ my बनि जाइ छै। जे स्त्री के एको बूंद दूध पिलिए ओकर ऋणी भऽ गेल, माँ के तुल्य होइ छै। माँ के तऽ वध नहि कयल जाइ छै, माँ के सतायल नहि जाइ छै, माँ के मारल नहि जाइ छै, माँ के ते उद्धार कयल जाइ छै। एहि पूतना के तऽ हमरा उद्धार करबाक, एहि पूतना के कोन गति मिलबाक चाही जे मैया जसोदा के बाद में गलती एहि पूतने के। तैयो सब लग भगवान विचार केला, आँखि बंद केलखिन। अनेक भाव छै आँखि बंद करे के सरकार, अनेक अर्थ छै। संत सब एक एक घंटा एहि पर चर्चा कऽ सकै छथिन। शामुंच मुंचालमीति प्रभासिनी निष्पीडयमाना किल जीव मर्मणि विवृत्य नेत्रे चरणो भुजो महो परिस्वत्वगाता क्षिपतिरुरोधा। उतना जे भगवान के उठेलखिन अपन छाती लगेबऽ लगलखिन, पहिने भगवान जे छथिन उतना के विष पीलखिन, फेर दुग्ध पीलखिन, फेर प्राण के पीने शुरू करऽ लगल। जखन पूतना के प्राण निकलऽ लगले, पूतना कहै छथिन मोंच मोंच लाला छोड़ छोड़, मोकू दर्द हो रहो लाला छोड़। भगवान कहै छथिन मौसी मोकू पकड़बो आवे, छोड़बे तो आवे ना, जाको पकड़ ले ना वाको रास्ता लगे कि छोड़ू। मौसी हमरा पकड़ल अबैया, छोड़ल नहीं। जल्दी ककरो पकड़े नहीं छी, आ जकरा एक बेर हम पकड़ लै छियै ओकरा रूपनी में भटकै लेल नहीं छोड़ै छी। इएह पकड़ै वाला बात छै। एकटा रामा अवतार के कथा, जे रामा अवतार में जखन हनुमान जी महाराज राम और लक्ष्मण अपना कंधा पे बैसने रहते, तो राम जी हनुमान जी से कहै छथिन, हे सखा हनुमान, अहाँ के कंधा पे जे हम बैसल छी हमरा डर भऽ रहल, हमरा पकड़ लिअ। नहीं तो हम कतौ खसि पड़ब। हनुमान जी बड़ा सुंदर बात कहलखिन, प्रभु हमर औकात कहाँ जे हम अहाँ के पकड़ब। यदि गलती से हम पकड़ लेब तऽ हम पकड़ब अहाँ के तऽ रास्ता भटक सकै छी, गिर सकै छी, छूट सकैया। लेकिन हे प्रभु, जिनका एक बेर अहाँ पकड़ लै छियै ओ जीवन में कतौ नहीं भटकै छै, ओकर बेड़ा पार हो जाइ छै। हे प्रभु अहाँ पकड़ू। ऐ पूतना के भगवान के जे मौसी हमरा पकड़ल अबैया, छोड़ल नहीं अबैया। पूतना अपन शरीर के विकराल देह बनेलखिन। पूतना भगवान के गोद में लऽ के भगलखिन और एतेक विशाल शरीर लऽ कऽ गिरलखिन जे 18 किलोमीटर में जतेक गाछ वृक्ष पेड़ पौधा रहे सबके लऽ दऽ के खसि पड़ल। पूतना के गिरला से ई धरती हिल गेल रहे। दसों दिशा में चित्कार खुन हेबऽ लगल। सब दौड़ के एलखिन जसोदा मैया के आंगन। ए जसोदा, ए जसोदा, तेरो लाला कहीं गयो, कहाँ गयो, कहाँ गयो। सब दौड़ के एलखिन, देखे छथिन लाला के पूतना मौसी के ऊपर। ओतऽ से उठा के अनलखिन। सब मैया जसोदा से कहै छथिन, जसोदा अहाँ के लाला के ते राक्षसनी छुई देलक, पूतना राक्षसनी रहे, आ लाला के नजर लग गेल। जल्दी धाम ओझा के बजाओ, भगत के बजाओ, लाला के झरबबै के लेल, लाला के झाड़े लेल धाम एलै। भगवान के झाड़े के लेल धाम एलखिन। गाय के गोबर से चौका लगेलखिन और गौमूत्र से भगवान के स्नान भेलनि। ध्यान देबै, कोन मूत्र से भगवान के नहायल गेलनि? गौमूत्र से, पंचगव्य से, गाय के रज से। गोमूत्रेण स्नापयित्वा पुनर्गोरज सार्वकम। पंचगव्य में अपूर्व शक्ति, जे पंचगव्य से स्नान करत ओकरा शरीर में कोनो व्याधि नहीं आबि सकै। जे गाय के मूत्र पीबैया ओकरा कैंसर रोग तक नहीं भ सकैया। आइ नहीं लोग नया नया साबुन शैम्पू लगेबैया देह में, लेकिन भगवान के स्नान कथी से भेलनि? गाय मूत्र, गाय गोबर, गाय दूध, गाय दही, गाय घी से, पंचगव्य से। एखनो इंडिया में एकटा टार्जन छै, बुझलियै ने? ओ गौमूत्रे पीबै छै, गाय गोबरे लगेबै छै। चुनाव प्रचार करे करे आयल लोखा में सब दिन ओ गौमूत्रे पीबै छै, गाय गोबर शरीर में लगेबै छै और खूब पहलवानी करै छै। तऽ एहिमे शक्ति छै। भगवान के स्नान भेलै ना गौमूत्र से, गाय गोबर से। फिर धाई में झाड़ि रहल छथिन गाय के नांगरि पकड़ि के, गाय नांगरि पकड़ि के भगवान के नाम लऽ कऽ भगवान के झाड़ा लगेबै छथिन। इंद्रियाणि हरि केश प्राणान नारायणो अवतु। श्वेत द्वीप पतिश्चित्तम मनो योगेश्वरो अवतु। लाला के इंद्री के रक्षा हरिकेश भगवान, प्राण के रक्षा नरेंद्र भगवान, मन के रक्षा योगेश्वर भगवान। क्रीडंतम पातु गोविंद, शयनम पातु माधव। खेले समय में गोविंद भगवान रक्षा करते हैं, सुते समय माधव भगवान। भगवान के नाम लऽ के जे भगवान के झाड़ि रहल छनि, भगवान के हंसी आबि गेलै, ई धैम पागल तऽ नहि भऽ गेलै, हमरे नाम लऽ कऽ हमरा झाड़ि रहल यऽ। ई पूतना मरला के बाद भगवान के झाड़ऽ लगनि, भगवान के नाम लऽ कऽ भगवान हंसै छथिन। भगवान कहै छथिन ओ हमरा में ताकत नहीं है जे हमर नाम में यऽ। कहूँ कहाँ लगी नाम बराई, राम न सकहीं नाम गुण गाई, राम न सकहीं नाम गुण गाई। उल्टा नाम जपत जग जाना, होई वाल्मीकि ब्रह्म समान। भगवान के नाम ताकत छै, भगवान के नाम भगवान के झाड़ल गेलै। परीक्षित के कहै छथिन सुखदेव जी, हे परीक्षित, पूतना जे मरलखिन ने, तऽ मरला के बाद जतेक पेड़ पौधा रहे, गाछ वृक्ष सब पूतना के शरीर पर लादि देल गेलै, गाछ वृक्ष के टुकड़ा टुकड़ा कऽ के पूतना के शरीर के दाह संस्कार भेलै, जलायल गेलै। लाश के जलेबै छियै तऽ महकै छै कि गमकै छै? लाश के जलबै छै तऽ केहन महकै छै? चिरैन चिरैन। लेकिन पूतना के जे जलायल गेलै, एहन सुगंध निकललै बाबा जे 84 कोस ब्रज भूमि में आइ तक ई खुशबू ई सुगंध कहियो नहि आयल। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, आ पूतना के पापनी कोना कहबै, जकर दूध साक्षात भगवान पिलखिन, जे अपन स्थान के भगवान के पियलखिन, जिनका गोदी में भगवान रहतीन ओ पापनी भऽ सकैए यौ? हम जीवन बिता दै छी, भगवान के दर्शन नहीं होइए, लेकिन ओहि पूतना के सौभाग्य देखियौ, ओकर भाग्य देखियौ जे पूतना के दूध भगवान पिलखिन। धन्य ई लीला। पूतना में तो सदगुण नहीं रहे, पूतना के परिचय दिलखिन सुखदेव जी की पूतना लोक बालगनी राक्षसी रुधिरासना जिंगांग संन्यापि हरयै अस्तनम दत्वा अपसदति। यो पूतना नाम कते खराब छे, पूतना पुतान यति, जे दोसर के पूत, जे दोसर के बच्चा के उठा के लऽ के चलि जाय ओ छी पूतना। पूत अर्थात जे पवित्र या पवित्रता में तनिक भी नहीं रहते हुआ, जे नहाइत नहीं हुआ से पूतना छी। जे महीना में एक दिन नहाइय ओ पूतना छी। जे ठंडी में नहाय नहीं है, जे साफ सुथरा नहीं रही ओ पूतना छी। जकरा देह से गंध दैया बुझियो पूतने छी। जे दोसर के बच्चा देख के जले ओ पूतना छी। जे दोसर के बच्चा के नहीं रह दिया ओ पूतना छी। कहै छथिन जे दोसर के बच्चा से ईर्ष्या करे ओ पूतना छी। जे दोसर के बच्चा के लोग के भागि जाए ओ पूतना छी। जकरा भगवान से प्रेम नहीं है जे स्त्री के ओ पूतने छी। कहलखिन एहन तरह के जे पूतना छै जकरा में एकोटा नीक काज नहि, जे भगवान के मारे ले आयल रहथिन जहर लगा के, तै पूतना पर भगवान के अनुग्रह देखियो, कृपा देखियो। जे स्थान जसोदा के मिलना चाहिए, भगवान कतेक दयालु छथिन। जकर कुल नीक नहीं, जकर नाम नीक नहीं, जकर काज नीक नहीं, जकर आहार नीक नहीं, जकर व्यवहार नीक नहीं, ते पूतना के भगवान उधार केलखिन। कवि के भाव छे, न जाने कौन से गुण पर दयानिधि रिझ जाते हैं। बोली बाके बिहारी लाल की, शबरिया सरकार की, मोर मुकुट मुरली वाले की। न जाने कौन से गुण पर दयानिधि रीझ जाते हैं। नि सा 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 नि नि रे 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 नि नि सा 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 नि नि रे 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 मा धा नि धा सा नि धा मा नि धा मा मा ग रे सा नि नि सा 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 सा। न जाने कौन से गुण पर दयानिधि रीझ जाते हैं। न जाने कौन से गुण पर दयानिधि रीझ जाते हैं। यही सद ग्रंथ कहते हैं, यही हरि भक्त के सब छिए, सब आदमी ऊपर के हाथ दोनों। यही हरि भक्त गाते हैं, यही सद ग्रंथ कहते हैं, यही हरि भक्त गाते हैं। न जाने कौन से गुण पर दयानिधि रीझ जाते हैं। नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृप शोधन का, नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृप शोधन का। विदुर के घर पहुँच करके, विदुर के घर पहुँच करके भोग छिल कोका लगाते हैं। विदुर के घर पहुँच करके भोग छिल कोका लगाते हैं। न जाने कौन से गुण पर दयानिधि रीझ जाते हैं। श्री राधे। न आए मधुपुरी से गोपियों की दुख व्यथा सुनकर, न आए मधुपुरी से गोपियों की दुख व्यथा सुनकर, दुपजा की दशा पर द्वारिका से दौड़ आते हैं। दुपजा की दशा सुन के द्वारिका से दौड़ आते हैं। न जाने कौन से गुण पर दया निधि न रोए बन गवन में श्री पिता की वेदनाओं पर, न रोए वन गवन में श्री पिता की वेदनाओं पर, उठा कर गीत को निज गोद में आंसू बहाते हैं। उठा कर गीत को निज गोद में आंसू बहाते हैं। न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृपद्योतन का, आ, नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृपद्योतन का। विदुर के उठाइए एक बार सब भाव से। जय हो। जिन जिन को हमारे ठाकुर से प्रेम है दोनों हाथ ऊपर करेंगे। रुपनीवासी एक भी हाथ नहीं नीचे होना चाहिए। एक भी हाथ यदि छूट गया तो हमारे बांके बिहारी रूठ गया। क्योंकि कल तो देखे हमारे बांके बिहारी कितने नटखट हैं। जब बांके बिहारी आते हैं तो सब काम जो बांके बिहारी टेढ़ा है और उससे जो कोई टेढ़ापन करता है तो वो खुद टेढ़ा हो जाता है। इसलिए जिनको टेढ़ा नहीं होना है सीधे सीधे दोनों आप हाथ ऊपर करेंगे। और हम मिथिलावासी है और मिथिलावासी ऐसे नहीं जाते दोनों हाथ ऊपर करके। कैसे नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण निप्रयोजन का, नहीं स्वीकार पहुँच करके, विदुर के घर पहुँच करके, भोग छिलकों का लगाते हैं। विदुर के घर पहुँच करके, भोग छिलकों का लगाते हैं। न आए मधुपुरी से गोपियों की दुख व्यथा सुन कर, निरगा निरे सा मद निरे सा निद प निरगा निरे सा। न आए मधुपुरी से गोपियों की दुख व्यथा सुनकर, द्रुपजा की दशा पर श्याम, द्रुपजा की दशा पर श्याम द्वारिका से दौड़ आते हैं। न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। कठिनता से चरण धोकर मिले कुछ बिंदु हर मर को, कठिनता से चरण धोकर मिले कुछ बिंदु विधि हर को, वो चरणों तक स्वयं केवल, वो चरणों तक तक स्वयं केवल के घर जा कर लगाते हैं। वो जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। न जाए न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं। बोलिए बाके बिहारी लाल की जय, रूपनी वाली मैया की जय, व्यास जी भगवान की जय। पूतना में एकोटा नीक गुण नहीं रहे, एकोटा सद्गुण नहीं रहे, लेकिन गोविंद के जखन कृपा करे करे छै जखन भगवान के कोनो कृपा करे के रहे छनि तऽ कोनो बहाना ढूंढै छै। क्रोधी के स्वभाव में क्रोध भरल हुए, चाहे वो बात बात पे आँखि लाल करे, लेकिन भगवान के विग्रह जे छै ओ कृपामयी छै। भगवान के बहाना मिल जाए, कृपा के बरसात को दै छथिन। भगवान कहै छथिन बुरा भला जेना भी हुए काम जे मैया जसोदा करते सएह पुतना के माय ने अपन बच्चा के दूध पियबै छै, चाहे पुतना बड़ा रहे या भूल भूल बड़ा रहे, बुरा रहे भला रहे, जेहन भी रहे, लेकिन काज मैया जसोदा वाला के माँ के तरह दूध पिए तगड़ा तो माँ के स्थान मिलना चाहिए। पूतना सनक पापनी के जे जसोदा के स्थान मिलना चाहिए से पूतना के भगवान जसोदा के तरह सम्मान पूतना के दिलखिन। अब भला के एहन अभागा है एहन दयालु कृपालु जे भगवान छथि हुनका शरण में अबै के लेल नहीं चाहत। पूतना में दोष देखबै तऽ हजारों भरल छै, लेकिन भगवान दोष नहीं देखै। भगवान यदि भक्त के दोष देखथिन ने, अवगुण देखथिन, तऽ एक जन्म नहीं सौ बेर जन्म लेबै तऽ भगवान नहीं मिल सकी। ततेक हमरा अहाँ में अवगुण यऽ। के एहन आदमी अछि जिनका में अवगुण नहीं छै? हमरो में कोनो अवगुण छै, अहूँ में यऽ, उनको में छै। संसार के चराचर के हर प्राणी हरेक जीव में किछु ने किछु अवगुण, लेकिन ककरो अवगुण नहि देख। अवगुण संगे यदि ओकरा में एकोटा गुण छै नीक, ओ नीक के लऽ लियौ, अवगुण छोड़। भगवान अवगुण नहीं देखै छथिन। एहि कथा से सीखू जे भगवान ककरो अवगुण नहीं देखै छथिन, एकोटा नीक गुण देखै छथिन। जन अवगुण प्रभु मान न काऊ, दीन बंधु अति मृदुल स्वभाव। भगवान के यदि कृपा में स्वभाव नहीं हो, एहन सुंदर नीक स्वभाव नहीं है भगवान के, तो ई जीव के कल्याण कोना हेतै, रूपनी वाला के कल्याण कोना हेतै यो? जीव के यदि कर्म के फल देवऽ लगथिन ने भगवान, तो ई रूपनी वाला के सौ बेर जन्म लेबऽ पड़तै भगवान के प्राप्ति के लेल। लेकिन कर्म के फल नहीं दऽ के ओकरा में नीक गुण देखै छथिन। एकोटा नीक गुण निमित्त कारण भगवान कृपा के बरसात कऽ दै छथिन। भगवान के यदि कृपामय स्वभाव नहीं होइत रहे तो भगवान के पूछतेन? भगवान के की भऽ गेलै यौ? ए हमर लक्ष्मण राधे राम राम के कृपा में स्वभाव नहीं होते तो भगवान के अदालत में के जैती? बिंदु जी के भाव छनि एकटा, बिंदु जी के भाव छनि, कृपा की न होती जो आदत तुम्हारी, तो सुनी ही रहती ये अदालत तुम्हारी। कृपा की न होती जो आदत तुम्हारी, तो सुनी रहती कृपा की न होती जो आदत तुम्हारी, तो सुनी रहती अदालत तुम्हारी। कृपा की न होती जो आदत तुम्हारी, आदत तुम्हारी, तो सुनी रहती अदालत तुम्हारी। भगवान की कृपा में के स्वभाव नहीं रहते, भगवान के अदालत में के जाते? प्रभु उतना के दोष नहीं दिखे, शरणागत के दोष नहीं दिखे, शरण में जे आबि जाइ छै ओकर कल्याण करै छै। ई उतना बद के कथा जे अहाँ के गला में, अहाँ के गला में नाग देवता या लागैया, हे डराउन लागैया, लागैया, आहे डराउन लागैया। सब आदमी दोनों हाथ ऊपर क जकरा सुंदर सुंदर हाथ देना सब कहना करियो, त लाज शर्म नहीं करियो, हिनका आगा पाछा में नहीं देखियो, तो उठ के दोनों हाथ ऊपर क के। गौरी हमने जायब तोरा अंगना डोर लागैया, बाबा यो हमने लाल दिखायब हमरा डर लागैया, हे डर लागैया, हे डराउन लागैया, हे डर लागैया, हे डराउन लागैया, एहो डराउन लागैया, हाँ हाँ डराउन लागैया। सब आदमी ताली बजा कर बाबा यो हमने लाला दिखायब हमरा डर लागैया, बाबा यो हमने लाल दिखायब हमरा डर लागैया। हे अजगर के खाम पर धामन के बहेरिया, धामन के बहेरिया, ओ दामन के बहेरिया, अजगर के खाम पर धामन के बहेरिया, गहूमन के कोरो फुफकार मारैया, सखी हे गहूमन के कोरो फुफकार हे फुफकार मारैया। अहाँ सबने फुफकार मानब, जे फुफकार मारते तो कौनी लकेना के मार देबे। फुफकार बंद करू, सब आदमी दोनों हाथ ऊपर करके। अब बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया, बाबा यो हमने लाल दिखायब हमरा डर लागैया, डर लागैया, हे यो डराउन लागैया, हे यो डराउन लागैया, हे यो डराउन लागैया। बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया, बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया, बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया, बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया। बोले बाबा भोलेनाथ की जय। जय नहीं निकले भोला बाबा भोलेनाथ। भोला बाबा से माँ जसोदा कहै छथिन, हे जोगी बाबा, अहाँ यदि लाला के ठीक करबै तऽ पहिने नाग के पीछा करू, हमरा डर लगैया अहाँके गला में नाग यऽ। भोला बाबा के छथिन, मैया हमरा गला में एक दूटा नाग यऽ, लेकिन अहाँ घर में जे लाला छै, ई लाला हजार फन के नाग पे सुतै छै, हिनकर सज्जा जे छै से नागे के सज्जा छै। जसोदा कहै छथिन, बाबा हमरा लग यहाँ भांग खा लेने छी, हमर लाला तऽ सांप के फोटोओ देख के डर जाइ छै। भोला बाबा गोदी में लेलखिन और जसोदा से कहै छथिन, हे जसोदा, एहि के बाद अहाँ अपना लाला के जे स्नान करायब ओ शिवलिंग पे पड़ना चाहिए ओ जल। जसोदा कहै छथिन, रह रे जोगी नंद भवन में। हे जोगी बाबा, अहाँ ई नंद भवन में रहू, ब्रज में बासो कीजो, जब जब मेरे लाला रोए तब तब दर्शन दीजो। रह रे जोगी नंद भवन में। हे जोगी बाबा, आ एहिठाम रहू। भोला बाबा एक रूप से कैलाश पर और एक रूप से आए गोकुल में वास केलखिन नंद बाबा के यहाँ, जैसे महादेव के नाम पर ले नंदेश्वर नाथ महादेव। बोलिए नंदेश्वर नाथ महादेव की जय। ऐ मैया जसोदा एक वर्ष के लाला भऽ गेलखिन, एखन तक नाम नहीं रखलखिन भगवान के। मैया जसोदा लाला के पीताम्बरी पहिरा देलखिन, घुंघराला बाल छै, मोती के माला। लाला के सुतेबै छथिन, नींदे नहि अबै छै। मैया लोरी गाबि के भगवान के सुता रहल छथिन। छगन मगन मेरे लाल को आजा री निंदिया, आजा रे निंदिया। चंचल मोह श्याम के नैनन बीच समा जा, आजा रे निंदिया, आजा रे निंदिया। जप तप पूजा पाठ से विधि ना दिया हमको ला, आजा रे निंदिया। सो जा कन्हैया प्यारे लाला, सो जा रे कन्हैया प्यारे लाला। मैया बजावे ताल। ए मैया बजावे ताल। आजा रे आजा निंदिया आजा री निंदिया। आजा रे निंदिया। लोरी गए के माँ जसो लाला के भगवान के इशारा पे संसार सुतैया, संसार जगैया, ते भगवान के एकटा लोरिये गए के माँ जसोदा सुता दे। संत कही छथिन जसोदा से, रे जसोदा मैया भाग तेरो वेदो न जाने, पूर्ण ब्रह्म क्यों मैया अपनो गोद खिलायो, भाग तेरा कहीं नहीं जायो री जसोदा भाग कहीं नहीं जा। हे जसोदा के भाग के वर्ण इस संसार में के को सके, इस साक्षात ब्रह्म के बालक बना ले लो। ऐ नंद बाबा एखन तक भगवान के नाम नहीं रखलखिन। वसुदेव जी अपन पंडित जी गर्गाचार्य के कहलखिन, अहाँ एक बेर हमर बात मानू, गोकुल चल जाओ। नंद बाबा के घर में दूगो लाला छी, पंडित जी के देख के कोना अपन लाला के नाम रख ले। गर्गाचार्य जा रहल छथिन गोकुल में। यदु नाम आचार्य ख्यातश्च भुवि सर्वतः सुतं मया संस्कृतं ते मन्यते देवकी सुतम। गर्गाचार्य गोकुल में एलखिन, नंद बाबा देख के बहुत खुश भेलखिन। नंद बाबा कहै छथिन, आओ पंडित जी, बड़ा नीक समय पर एलहुँ। हमरो घर में दूगो लाला छै, लेकिन लाला के नाम नहीं एखन तक राखल गेल, हमर लाला के नाम रख दियो। गर्गाचार्य कहै छथिन, हम तऽ वसुदेव के पंडित जी छी, अहाँ के लाला के किया नाम राखब? यदि कंस बुझ गेल तो? नंद बाबा कहलखिन, हम किनको नहीं कहबै अहाँ नाम रख दे, अहाँ बैसू, हम अंगना में कहै छियै तैयारी करै लए। नंद बाबा गेलखिन अंगना में दौड़ल दौड़ल, माँ जसोदा के कहै छथिन, सुनू ने, बड़ा नीक पंडित जी आयल छथिन, विद्वान ज्ञानी गर्गाचार्य, अपन दुनू बौआ के नाम रखवा ली। जसोदा कहलखिन, ठीक छै, हम तैयारी करै छी नामकरण करे के, अहाँ पंडित जी के बजेने आउ। गेलखिन पंडित जी के बजबै के लेल नंद बाबा। ताबे में जसोदा मैया रोहिणी से कहै छथिन, बोही असली पंडित जी छियै कि नकली, एकर परीक्षा हेबाक चाही। हमर जे लाला य ओ अहाँ अपना गोदी में लऽ लिअ और अहाँ अपन लाला के हमरा गोदी में दिअ। असली पंडित जी हेथिन तऽ चिन्ह जेथिन, कोन बेटा किनकर छी, नकली हेती तऽ नहीं पता लगा सकती। अदला बदली कऽ लेलखिन। नामकरण करे के लेल जे एलखिन गर्गाचार्य, तऽ अपने नाम बिसरि गेलखिन, हमर नाम की छियै, अपने नाम बिसरि गेल छथिन जे हमर नामकरण की छी। होश एलै तऽ कहै छथिन, हे मैया जसोदा, अहाँ गोदी में जे लाला या ने ओ अहाँ के पुत्र नहीं छी, ओ रोहिणी के पुत्र छी। जखने ई बात सुनलखिन, 5-7 मिनट, जखने ई बात सुनलखिन माता जसोदा अपन हीरा वाला हार पंडित जी के दऽ देलखिन। रोहिणी के कहै छथिन, बहिन असली पंडित जी छियै, बुझि गेलै ई अहीं के बेटा छी। पंडित जी नाम रखै छथिन अयम हीरोहिणी पुत्र रामायण त्रिहद गुणे आज्ञास्यते रामिति बलत्याद बलम विदु। हे माँ, अहाँके जे पुत्र छथि हिनकर नाम हम रखै छियै बलराम। किया एहि जन्म में हिनका बल बहुत छै, आ पूर्व जन्म में राम के भक्त रहे, ताहि कारण हिनकर नाम बलराम रखै छी। बल अधिक होय के कारण आ राम के प्रिय होय के कारण हिनकर नाम बलराम रखै छी। हिनकर नाम बलभद्र सेहो रखै छी। बल मने ताकत आ भद्र मने कल्याण। भद्र के दोसरो अर्थ होइ छै, भद्र मतलब केशो छिले नहि होइ छै, से तऽ नहि, भद्र मने कल्याण। जे अपना ताकत से दोसर के कल्याण करे तिनकर नाम बलराम छी। ई एक गर्भ से दोसर गर्भ में गेल छै, ताहि लऽ कऽ हिनकर नाम शंकर, हिनकर नाम दौदया, हिनकर नाम पुछरी के लोटा बलदेव जी। एहि तरह बलराम जी के नामकरण भेलै। आब मैया रोहिणी के कहै छथिन, हे माँ रोहिणी, अहाँ गोदी में जे लाल आया ओ अहाँ के पुत्र नहीं छी, ओ जसोदा के। रोहिणी मैया सोना के कंगन उतार के पंडित जी के दऽ देलखिन। बहन पक्को पंडित जी होयो। कहलखिन हिनकर नाम की कही छते, कहियो ई वसुदेव के बेटा रहे तै लऽ कऽ हिनकर नाम वासुदेव, हिनकर नाम मुरलीधर, हिनकर नाम गोविंद, हिनकर नाम माधव, हिनकर नाम मधुसूदन, हिनकर नाम कनवा। मैया कहलखिन हजार टा नाम नहीं, ढंग नाम। कहलखिन कृष्ण कनवा कह के, कृष्ण बलराम कह के बजा। कहलखिन पंडित जी नाम तो रख दिलिए, अब एकटा बात बताओ, हमर बेटा के हाथ देख के हमर बेटा आगा जाके किछ करते कि नहीं, एकर भविष्य की कह रहल छै? कहलखिन हिनकर भविष्य ई तऽ एक नंबर के चोर बनत। कहलखिन चोर? कहलखिन हाँ। कथी के चोर? कहलखिन हम अहाँ के बेटा घर घर जाके माखन मिश्री के चोरी। एतबी नहीं, जन्मार्जित पाप चोरम, ई जे जीव जन्म जन्म के पाप भरने यज्ञ, पापक गठरी हृदय में रखने यज्ञ, ओहि जीव के मन में जे पाप छै ओहि जीव के मनक पाप के चोरी कऽ ले। कहलखिन मैया अहाँ के लाला साक्षात भगवान छी। जखने भगवान पूरा है वाला रहे मुंह से, कन्हैया की केलखिन गर्गाचार्य के बिट्ठू काटि लेलखिन। मैया के नहीं कहियो हम भगवान छियै, के जखने मैया बुझथिन भगवान छी त जाके कतौ मंदिर में हमरा स्थापना कऽ दे। मंदिर में रखे या अलमारी में रखे, अलमारी में मैया बंद कऽ दे। और भगवान के त टाइमे टाइम पर भोग लगे छै। आ भगवान के आगा में भोजन थारी रख दैया, तुलसी पत्ता द के घंटी डोला के थारी लऽ के भागि जाय। मैया तऽ खाइयो ला नहीं दे। मैया के हम भगवान छियै, नहीं तऽ हमरा पेट। एहि तरह भगवान के नाम करण संस्कार भेलनि। बोली कृष्ण कन्हैया लाल की जय। दोनों भैया घुटना केवल आंगन में चलने शुरू केलखिन। अंगुरी पकड़ के मैया चलने के प्रयास शुरू कऽ देलखिन। मैया मोटा मोटा काजर लगा देलखिन, डिठोना लगा देलखिन, मोर के पंख बांधि देलखिन, कमरधनी नूपुर बांधि देलखिन। कालीन ब्रजताल पेनो गोकुले राम केशवो जानुभ्याम सह पाणिभ्याम। मैया लाला के चलने बोले भक्त वत्सल भगवान वृंदावन वृंदावन बिहारी लाल की। और झांकी तैयार छे, झांकी के पहने के वीरानंद लोली। के बाद भगवान के बाल लीला के जे कथा छे ओ अपने सब सुनब। जतेक भोजन केने छियै। बोले भक्त वत्सल भगवान की जय। जय श्री राधे। जल्दी कीजिए ना साउंड ऑपरेटर जी। ऊपर में ऊपर में है पांडे बाबा, साउंड ऑपरेटर जी ऊपर में है। हमसे कान्हा क्यों रूठे हो, हमसे कान्हा क्यों रूठे, हम झूठे ना तुम झूठे ना, हमसे कान्हा क्यों रूठे हैं, हमसे कान्हा क्यों रूठे। म्यूट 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 म्यूट। बोली बात। भगवान मैया जसोदा के आंगन में नंद बाबा है भगवान शालिग्राम के पूजा करो। शालिग्राम के ऊपर दूध दही घी मौध मिश्री माखन सब चढ़ेबै छलखिन नंद बाबा। कन्हैया कही छथिन नंद बाबा से, बाबा असली भगवान हम छी, हमरा गाय गोबर गौमूत्र से स्नान करेबै छी, आ पत्थर के पर ऊपर पंचामृत फेंकिए देब हम पत्थर का, असली भगवान हम। नंद बाबा कहै छथिन लाला एना भगवान छथिन। कन्हैया रुसि गेला, असली भगवान छी तऽ हमरा भगवाने नहि मानैया, पत्थर के भगवान मंगै छै शालिग्राम। नंद बाबा शालिग्राम के पूजा कऽ के जाके घर में मंदिर में रख देलखिन। कन्हैया के गुस्सा आयल, कन्हैया मंदिर में जाके शालिग्राम के उठेलखिन, मुंह में लऽ लेलखिन, जी लग चाटऽ लगलखिन। आहा बड़ा मिठगर छै, एहि पत्थर पर बहुत साल से दूध दही मिश्री चढ़ि रहल छै, चुट्टी लै चाटऽ दियौ। शालिग्राम के चाटऽ लगल, जखने शालिग्राम के चाटऽ लगल आए गेलखिन नंद बाबा मंदिर में पूजा करे ला जसोदा भोग लगबे के लिए, तो सब भगवान मंदिर में रखल रहती, लेकिन शालिग्राम गए। जसोदा कही छथिन कन्हैया से, रे कन्हैया कनुआ, अरे तेने शालिग्राम को देखियो। अब कन्हैया के मुंह में तो शालिग्राम छन, बचता कोना? मैया दौड़ के, लाला लाला तेरे मुंह में का धरो है, आ मुंह में किया? मैया की केलखिन, लाला जी के गाल दबा दबा, शालिग्राम नीचा। मैया कहै छथिन लाला घर में खाए के कोनो सामान कमी रह गेल रहे, दूध दही माखन मिश्री बर्फी यहाँ भगवान के खा गेल। लाला कहै छथिन मैया हमर दुश्मन इएह पत्थर छी, असली भगवान हम छी, हमरा गोबर से नहलेबै पिताजी, पत्थर के दूध दही एतेक एहि पर पिताजी दूध दही चढ़ा देने रहथिन जे पत्थर पर चिट्ठी लगै छलै, ताहि लऽ कऽ जी लऽ कऽ चट्टी छलै, बड़ा मिठगर छै ई पत्थर, कनि दिअ ने चाटि लै छियै। मैया डाँटि देलखिन, कान पकड़ि के उठू बैसू। मैया के बात सुन के लाला ओहि शालिग्राम भगवान के आगा पकड़ के उठलखिन। कन्हैया के हंसी आबि गेलै, पूरा संसार पूरा दुनिया पत्थर के आगा हमर स्वरूप के पूजा करैया, लेकिन वही पत्थर के आगा आए हम झुकलहुँ। ई मैया के प्रेम छिए, पत्थरों के आगा मैया हमरा झुका दे। जसोदा के आंगन में लाला नाचि रहल छथि, नृत्य करै छथिन। रुन झुन रुन झुन झनन झनन झन बाजत पैजनिया। मैया जसोदा के आंगन में आइ दुनू भैया के की केलखिन जसोदा, सिंगार कऽ देलखिन। भगवान घुटना के बले गेलखिन, गौशाला में घुस गेला और गोबर जे देखलखिन भगवान, पूरा गोबर देह में लगा लेलखिन भगवान। गाय के गोबर लगा के माटि में लेट गेलखिन भगवान, माथा में गोबर लगा लेलखिन भगवान, माटि लगा लेलखिन, गोबर क्या लगलखिन। मैया जसोदा कहै छथिन, अरे छौड़ा, पूर्व जन्म में सुगर रही की जे गोबर माटि में जाइ छ? भगवान के हंसी आबि, मैया हाँ बात तो सही कहै छी, चिन्ह गेलहुं पूर्व जन्म में हम सुगरे रहूं बड़ा के रूप में। बोलिए बड़ा भगवान की जय। मैया सही पहचानलहुं हमरा। सुखदेव जी कहै छथिन, हे परीक्षित, गोविंद के अंक में पंख कीचड़ भी अंगराग के तरह रुचिकर लगैया। लोग क्रीम पाउडर लगा के मुंह के सुंदर बनेबैया, लेकिन हमर गोविंद, हमर माधव जतेक गोबर लगेबै छथिन ओतेक चेहरा पे निखार अबै छै। सुंदरे किम न सुंदरम। एतेक सुंदर हमर कनवा लगै छै। धूल में लिपटल माधव केहन लगै छथिन? तब मुसलमान के एकटा भक्त रहे रसखान साहब, रसखान साहब कहने छथिन, धूलि धरे अति शोभित श्याम जू, तैसी बनी सिर सुंदर चोटी, खेलत खात पीरे अंगना पग बजनी बाजत पीरी के छोटी, रे वाचा भी कोरस खान बिलोका, वाचा भी कोरस खान बिलोकत बारित काम कला निधि कोटि, काग के भाग का कहिए जारी, हाथ से माखन रोटी ले भाग। कतेक सुंदर ई माधव के स्वरूप छनि, आंगन में घूमि रहल छै, तहिना सुंदर चोटी, सुंदरता, चमत्कार। एतबी नहि, ओहि कन्हैया का देखियो, एक दिन माखन रोटी अंगना में खाइ छलखिन, एकटा कौआ हाथे से रोटी लऽ कऽ भागि गेल। ओहि कौआ के भाग कहल जाय। भगवान जे छै आब कनि बड़ा भऽ गेलखिन कन्हैया, आब की केलखिन, एक दिन गाय के सिंह पकड़ के लटक गेलखिन। कोनो दिन की करै छलखिन, गाय के मुंह दबा दै छलखिन आ गाय गिनै छलखिन। मैया एहि गैया के एतेक भी दांत छै, एहि गैया के एतेक दांत किया छै? गाय के दांत गिनऽ लगै छलखिन भगवान। केखनो भगवान की करै छलखिन, चूल्हा में जे लकड़ी जलैत रहै छै ओ लकड़ी निकालि के घुमेबऽ लगै छै, लाठी भऽ जाइ छै। केखनो भगवान द्वार पर चौकट पकड़ के लटक जाइ छै। केखनो चंदा मामा के लेल रुसि जाइ छला, केखनो हाथ में छुरी लऽ लै छलखिन वीर के तरह, केखनो तलवार लऽ कऽ कन्हैया घुमेबऽ लगै छलखिन। एक से एक लीला केलखिन भगवान। आइ जसोदा आंगन में जे भगवान नृत्य केला, जे भगवान के इशारा पर संसार नची, ई दुनिया एहि माया में नची, लेकिन भगवान आइ एहि माया के बीच जसोदा आंगन में नचि रहल छै। शेष महेश गणेश दिनेश सुरेश हो जाई निरंतर ध्यान, ताही अखंड अनंत अनादि अचेत आवेद सुवेद बतावे, नारद से सुख व्यास रहे हरि, कोई पुनि पर न पावे। ताही अहिर के छोहरिया छछिया भरी छाछ पे नाच नचावे, छछिया भरी छाछ पे नाच। जसोदा के आंगन में भगवान जे नृत्य कर रहल छथिन। राधा रानी के माता के नाम छिन कृतिदा और कन्हैया के माता जी के नाम छी जसोदा। दोनों के अर्थ एके निकले छी। कृति ददाती इति कृतिदा, यसम ददाती इति यशोदा। आ जीवन में यश और कीर्ति सबके चाहिए। जाबे यशोदा और कृतिदा का खुश नहीं करबे ताबे यश कीर्ति नहीं मिल सकैया। त राधा कृष्ण दोनों के माता के नामक अर्थ जे छे एके निकले छे। आइ जे माधव 2.5 साल के नृत्य करै छथिन त एकटा गोपी गोविंद के देख लेलखिन। ओ गोपी के नाम छी श्रुति रूपा। वेद के मंत्रे गोपी बनल छथिन। ओ श्रुति रूपी गोपी के देख के मन में इच्छा भेलनि माधव हमरो आंगन में आवे। ओ सब गोपी के कही छथिन, लेकिन ओ कोना के नृत्य करता गोपी के कही छथिन, सुनो सखी कौतुक में कम नंदन के तांगने मया दुष्टम गोधुली दूसरी तांग नृत्यति वेदांत सिद्धांत। कोना के हुई भगवान के दर्शन करब हमरो मन में हैया। एहि के लेल कोनो लीला करब पर माखन चोरी लीला भेलै। ई माखन चोरी लीला वास्तव में कोन मक्खन छियै? ई खाए वाला मक्खन लोग तो सएह बुझै छथिन ना। यदि भगवान के माखन चोरी करे के रहते हैं, भगवान के माखन चोरी करे के रहते हैं, जिनका घर में 9 लाख गाय छे ओ जथिन चोरी करे लयो। चोरी के करैया? जकरा किछ रहे नहीं छे। जे सब चीज से परिपूर्ण छे तो चोरी कर जता। ई माखन हमर अहाँ के मन छी। ई मन रूपी माखन के गोविंद चोरी केने छथिन। जाबे तक ई मन रूपी मक्खन के भगवान चोरा नहीं लेता ताबे अहाँ आगा रास नहीं है। ब्रज भावना के पूर्ण करे के लिए घर घर जाके इच्छा पूरा केलखिन। त कोनो पास भेल, किछु पकड़ा गेल, किछु सफल किछु विफल। अगला दिन 100 फेर इकट्ठा भेल। भगवान पूछे छथिन सबसे, यौ रुपनी वाला चोरी केहन रह? रुपनी कहै छै बला कहै छै भैया जीवन में पहिल बेर चोरी केलहुं, ओहो पकड़ा गेल। एतेक पिटाइ लागल मैया हाथ से जे छठियार के दूध याद आबि गेल। पहिल दिन चोरी केलहुं, ओहो पकड़ा गेलहुं। मारि मारि के बाप दादा सब याद आबि गेल, ततेक मारि खेलहुं। सब अपन अपन दर्द बतेलक। भगवान कहै छथिन एहिके मतलब एहि रुपनी वाला के चोरी कयल नहि अबै छै। अहाँ सबके चोरी कयल नहि अबै, हम सिखा सिखबै ने चोरी केनाइ? कहू तऽ सिखबै चोरी केनाइ? नहीं, समझदार बुआ छी। भगवान कहै छथिन अहाँ सबके चोरी केनाइ हम सिखा। एगो मंडली बनेबै छी, भगवान के मंडली बनलै। ओहि मंडली के नाम राखल गेल बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडली। एहि मंडली में भर्ती खुलि गेलै। भरना खोलियो, भरना खोलियो, चोर विद्यालय में भरना खोलियो, पूरा रूपनी वाला भरना है बोला। एहि विद्यालय में सब मंडली के सदस्य बढ़ैत गेलै। ब्रज बामना के मनोरथ पूर्ण करे लेल भगवान माखन चोरी केलखिन। जखन भी दर्शन के उत्कंठा होए जगे सब गोपी भगवान के दर्शन करऽ चाहे छलखिन, ताहि लेल भगवान चोरी केलखिन। एकटा गोपी कहै छथिन दोसर गोपी से, हे बहिन, सुनलहुँ ओ कन्हैया बड नीक नृत्य करै छै, नाच करै छै, हमरा मन होइया ओहि कन्हैया के हमहूँ देखतहुँ। हमर साउस जे या दिन में 10 बेर ओहि कन्हैया के देख लैया, लेकिन हमरा आइ तक ओहि कन्हैया के दर्शन नहीं भेल। हमरो मन करैया ओहि कन्हैया के देखी। ई बुढ़िया अपना भरि रुपनी बाजार घुमि अबैया, घुमि अबैया, और हम जे घर से निकलै छी तऽ कहै छै टांग, और हम जे घर से निकलै छी तऽ कहै छै टांग तोड़ि दे, कतौ नहि जा। ई सौस बड़ा खतरनाक होइ छै। ताहिमे तऽ आइ काल्हि के बेटी सब, आइ काल्हि के बहिन सब देवता के कबला करै छथिन, हे भगवान हमरा ओहि घर में भेजो जे घर में बुढ़ जे घर में बुढ़वा बुढ़िया पहिने से टपक गेलै, बुढ़वा बुढ़िया पहिने से टपक गेलै, ऊपर चलि गेलै ताकि हम आजाद बनि के, ऊपर चलि गेलै ताकि हम आजाद बनि के रहि सकी, केओ रोके वाला नहि। ई गो ई गोपी कहै छै ई बुढ़िया सास मरबो नहि करै छै, हे भगवान हम गोपी कहै छै ई बुढ़िया सास मरबो नहि करै छै, हे भगवान हम कृष्ण के देखतौ, उठा लिया हमर सास। कान्हा के देखे ले तरस गेल। देखे बिन कान्हा मन नहीं माना, इन आंखों से ब्रह्म पहचाना, इन आँखों से ब्रह्म पहचाना। रे कृष्ण की चरण कमलों में मन को लगाना है, गोपी का ये ताना है, दुल्हन तो राधे श्याम भगवान से मिलने का वादा। बोलिए बात। उल्हन तो उल्हन है रूपनी के भक्तों को प्रभु का दर्शन पाना है। ए गोपी कैंडल जदन भगवान के ले हम दुनिया लग जाके कनी छी, कनबा को ये तो भगवान के लेल रुपनीवासी, हर आंसू आंख में लाया मत करो, हर आंसू आंख में लाया मत करो, हर बात सबको बताया मत करो। हर आंसू आंख में लाया मत करो, हर बात सबको बताया मत करो। लोग तो मुट्ठी में नमक जहर लेके घूमते हैं, लोग तो मुट्ठी में नमक भरकर घूमते हैं, लोग मुट्ठी में जहर भर कर घूमते हैं। हर जग हर दर्द दुनिया को दिखाया मत करो, हर दर्द दुनिया को बताया। ये दर्द दर्द भगवान से अपनी शिकायत भगवान से कहो। यदि भगवान का साथ मिलेगा ना तो दुनिया में कुछ भी कर सकते, कुछ भी कर सकते हो। साथ मिलना चाहिए ठाकुर का। मुझे मिल जाए तेरा साथ तो कुछ भी कर दूं। हे कन्हैया, मुझे मिल जाए तेरा साथ तो दुनिया में कुछ भी कर दूं। मेरे हाथों में यदि हो तेरा हाथ तो दुनिया में कुछ भी कर दूं। यूं तो कुछ करने की औकात नहीं मेरी, लेकिन तेरी कृपा की बरसात हो तो दुनिया को दिखा दूं, दुनिया में कुछ भी कर दूं। तेरा साथ होना चाहिए ठाकुर। ऐ ई गोपी भगवान से कहै छै, हे श्याम सुंदर, हमर इच्छा पूरा कर। गोपी के सौस गेलखिन शिव जी के मंदिर। गोपी के पास मौका भेटले। गोपी की केलखिन, अपने से मटकी फोड़ दे और ओहि मटकी के टुकड़ी के अंगना में छीट देलखिन आ केस तेस खोल के आंगन में काना लगलखिन। सौस मंदिर से पूजा कर के पूछी जदन, हे कनिया, की भेला, किया कनै छिया? कहै छथिन, माँ, और नंद के छौड़ा घर में आबि के मटकी फोड़ देला। हम जे रोक गेलहुं, हमर केस पकड़ के घिसिया घिसिया के मारो, घिसिया के मारो। सौस कहै छथिन, बहिन कनिया, ओहि नंद के छौड़ा के एतेक हिम्मत हमरा घर में आबि के हमर पुतोह के मारो, हमर मटकी फोड़त। हम यदि नंद बाबा के अपना चलि जेबै तऽ बात बड़का बड़की भऽ जेतै, बहुत बढ़ि जेतै। एना कर, तू जा, ओहि नंद के छोड़ा के सबक सिखा के। गोपी के इच्छा रहे कृष्ण के देखे के, ए बहाना मिल गेलै। गोपी कहै छथिन, हम अकेले नहीं जायब, संगे और गोपी सब, ब्रजवधु ब्रज गोपी सब संग भेलखिन। सब हाथ में मटकी के टुकड़ी लग मैया जसोदा के आंगन में आए उल्हन दै के लेल जा रहल छथिन। ई उल्हन के बहाना भगवान के दर्शन भ जाए, ताहि लऽ कऽ उल्हन लऽ कऽ जाइ छै। जसोदा मैया के घर के खिड़की खुलल रहे। जसोदा मैया जे देखै छथिन, सब गोपी के झुंड आबि रहल छथिन। जसोदा कहै छथिन, नहीं तऽ हमरा घर में भगवान के पूजा छै, नहीं लाला के बर्थडे छै, फिर ई रूपनी वाला गोपी सब हमरा घर दिसन किया होइया, कहीं लाला तो किछु गड़बड़ नहीं केलकै। लेकिन गोपी मैया जसोदा से शिकायत केलखिन। सुखदेव जी परीक्षित के कहै छथिन, हे परीक्षित, भगवान माँ जसोदा के आंचल में थर थर कांपि रहल छथिन। ई गोपी हमरा देखे ले की की कहत, की की बहाना लागल। उलहन छै बतसान मुंचन कचीद समय क्रोश संजात हास अस्त्ययं स्वादयत्तत नदीपय कल्पिते अस्तेय योगे मरकान भोजन विभजति सजायन नदी मांडम मिन्यति। द्रव्याणां च गृह कुपीतो यात्यो प्रकोशयतो कान। ध्यान देबै, ई उल्हन की सब छी, आनंद आयत ई उल्हन सुन के। भगवान के देखे लेल की की उल्हन देलखिन गोपी। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, हे परीक्षित, एकटा गोपी मैया जसोदा के कन्हैया के सामने कहै छथिन, हे जसोदा सुनू, अहाँ के छोरा के करतूत अहाँ के छोरा के सामने बता रहल छी। अहाँ के छोरा हमरा घर जाइया, गाय के बछड़ा के खोल दैया। जसोदा कहै छथिन, ई तऽ एकटा काजे कऽ कऽ अबैया ने, बछड़ा खोलैया तऽ बछड़ा चोरै के लेल चलि जेतै। गोपी कहलखिन, नहीं नहीं, चोरै ले समय में खोलत तखन ने जे बुझबै चरबै लगे। बतसान मुंचन कोचीद समय, जिस समय में नहीं खोलना चाहिए, जखन गाय दुहै के टाइम होइ छै ने, ओहिसँ एक घंटा पहिने खोल दी, सबटा दूध ओ बच्चा पी जाइ छै। जखन दूध निकाले लए जाइ छी तऽ एको बूंद दूध नहि दैया बच्चा। मैया कहै छथिन, तऽ अहाँ हमर लाला के आवाज किया नहि लगा दै छियै, किया नहि दै छियै जे लाला लाला एहन काज नहि करू, एहन काज नहि करू। कल डर ककरा अहाँ बेटा के? ई तऽ दुनिया के डरे बुझे, ई तऽ दुनिया के डरे बुझे, अहाँ बेटा के कतऽ से डर? एकटा गोपी कहलखिन, सुनू ने, अहाँ बेटा के जखन डरेबै छी ने, तऽ अहाँ बेटा के जखने आँखि देखा के डटै छी तऽ अहाँके बेटा खिलखिला के हंसऽ लगैया। जखने ई हंसैया ने, भगवान के हंसी में वो जादू छै ने भैया, जो जैसो हंसी वैसो रूपनी वालो फंसी। इनकर हंसिए में पूरा दुनिया फंस जाए। एक बेर मुस्कुरायल दुनिया दीवाना हो जाइए इनकर मुस्कुरान। कहै छथिन, जखने हंसै छथिन, के हंसी में ओ जादू छै जे गुस्सा ठंडा पड़ जाइए। मैया कहलखिन, तऽ आब की करी हम? दोसर गोपी कहलखिन, सुनू ने, की करू? अहाँके बेटा हमरा घर में चोरी करैया। जसोदा कहलखिन, चोरी? हाँ चोरी। हमर बेटा? हाँ हाँ बेटा। कथी के चोरी? अहाँ के बेटा हमरा घर में जाके माखन के चोरी करी। मैया कहलखिन, ओ आब हम बुझ गेलहुँ, अहाँ घर में चोरी करे जाइए तऽ उल्हन दै छी ना। हमर लाला अहाँ घर में जाइत हैत, माखन खाय ले मंगैत हैत, अहाँ नहीं दैते हेबै, ते जाके चोरी करे। गोपी कहलखिन, से बात नहीं छै जसोदा, सुनू, जखन हम माखन मथै छी, अहाँके लाला कोनो दिन आबि जाइए तऽ अहाँके लाला के कहै छी, लाला कनी हमरो घर के माखन खा लिया, कनिया हमरा घर के माखन खा लिया, तऽ अहाँके लाला की कहैया, कन्हैया की कहैया, हम कोनो भिखमंगा के बेटा छियै मांगि के माखन खेबै, या हमरा घर में कमी छै जब दुआरे दुआरे माखन मांगि मांगि के खायब? 9 लाख गया फेकले रही जे माखन। ताहि समय में तऽ राजा के बेटा बनि जाइए। आ कोनो दिन माखन चोरी करैत पकड़ि लै छी तऽ की कहिया, भाभी जू, ओ भाभी जू, सॉरी, गलती है गो, ई अहीं के घर छी, हमरा नहीं पता रहे अहाँ के घर छी, हमरा तऽ भेल हमरे घर छी, ते अहाँ घर में घुस के चोरी कऽ लेलहुँ। छोड़ दिया, एक बाद नहीं कह तेना प्यार से कहिया भागि जाइए। जसोदा कहै छथिन, मान लो हमर लाला अहाँ घर में चोरी कर जाइए, मान लो माखन चोरी करिए, कतेक हमर बेटा माखन चोरी कऽ के खेने है, 100 ग्राम, 50 ग्राम, 200 ग्राम, ताहि लेल उलहन दै लए एलहुँ, लऽ जाओ कतेक माखन लऽ जाओ हमरा घर से। गोपी कहै छथिन, जसोदा माखन खाइए तऽ बुरा नहीं लगैया, चोरी करैया तैयो बुरा नहीं लगैया, लेकिन अपना असगर जात तखन ई तऽ पूरा रूपनी वाला के संग कऽ के जइए। चल भाई चल, इनकर तऽ पूरा मंडली बनल छै, बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडल, पूरा मंडली बना के चोरी करे जाइए, पूरा मंडली संगे जाइए चोरी करे कले तैयो खराब नहीं लगैया, माखन खा के ते मटकी के छोड़ दे, मटकियों के फोड़ दे। जसोदा कहलखिन मटकी के फोड़ दैया तऽ एकटा काज करू, मटकी के छीका पे टेंग दियो, जकरा सीख कहै छियै मिथिला में, ओकरा ब्रज भाषा में कहै छै छीका, छीका, छीका। कहलखिन मटकी के छीका के टेंग दियो, न छीका पे लाला के हाथ जाएगो न मटकी फूटो। कहै छथिन इहो काज कऽ के देख लेलहुँ, एकटा पर एकटा, एकटा पर एकटा चढ़ि जाइए, आ सबसे ऊपर श्रीमान जी मटकी फोड़ दे, मटकी फोड़ दे। एकटा गोपी कहै छथिन, जसोदा सुनू हमर बात, हमरा घर में एक दिन अहाँ के लाला गेल चोरी करी के लेल, घर में कोनो चीज के हमरा घर में गेल, जखन गेलखिन ने, नहीं हमरा घर में माखन या नहीं दूध या नहीं दही, नहीं दूध दही के हमर कारोबार नहीं व्यापार या, हमरा घर में जे चोरी कर गेल जखन खाय के लेल किछु नहीं भेटल तऽ कहिया हे भगवान कोन भिखमंगा के घर में आइ चोरी कर आबि गेलहुँ, कोन दरिद्रहा के घर में आइ घुसि गेलहुँ, जतरा खराब भऽ गेल, एहि भिखमंगा के घर में किछु खाइयो वाला नहि छै, ई घर छियै कि मरघट छियै, ई घर छियै कि शमशान घाट छियै। जखन खाय वाला एकोटा सामान नहीं मिलल हमरा घर में तऽ हमर बेटिया, ध्यान देबै भाप गोपी शिकायत करै छथिन, जखन हमरा घर में हे जसोदा खाय वाला एकोटा सामान नहीं मिलल तऽ की केला हमर बेटिया पटिया पर सुतल रहे, हमर बेटिया के चुटिया के पकड़ के पटिया संगे बांधि देलक। हमर बेटी के चोटी के पटिया संगे बांधि देलक। पटिया बुझै छी ने, छटाई के दिन चौक पटिया पर सुतल रहा बेटी, छोट बच्चा ये हमर बेटी, और हमर बेटी के कान में कहैया हौवा हौवा। जकरा बच्चा के डरे भेलै अपना सब कहै छै बुइया, सीधा बुइया पकड़ लेतो। ओकरा ब्रज भाषा में कहै छै हौवा, हौवा आइगो हौवा हौवा हौवा। हमरा बेटी के कान में कहिए हौवा, हमर बेटी डरा के उठ, अरे मैया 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 मोय हौवा पकड़ लियो हौवा हौवा। जखने बेटी उठे छै तऽ पटिया नहि उठे छै, ओकरा चोटी में पटिया बनल, मैया हौवा पकड़ लियो हौवा। देखलहुँ तऽ नंद के छौड़ा जे अरे बिटिया तो कोई हौवा ना पकड़ो, तेरू चुटिया को नंद के छोरा बांधी पटिया संगे, पटिया संगे बांध देलक। एहन एहन तरह के उपद्रव अहाँ के लाला करैया। एकटा गोपी की उलहन देलखिन, हे जसोदा सुनू, हमारा घर में सत्यनारायण भगवान के पूजा रहा, सत्यनारायण भगवान के जे पूजा रहा, चौका लगा देलहुं, प्रसाद नीचा में पसारि देलहुं, पंडित जी नहीं आयल। अहाँ के लाला की केला, 5टा कुत्ता के पिल्ला, 5टा कुत्ता के पिल्ला पकड़ के ओहि सत्यनारायण भगवान वाला चौका पर बैसा देलक और कहिए भाभी जी सत्यनारायण भगवान आबि गेल, कनि आरती देखा। जखने घर से निकलो कोन सत्यनारायण भगवान जी दो तो कुत्ता बैसल, सब चीज में वो कुत्ता के पिल्ला मुंह दो देलक। हमरा घर में सत्यनारायण भगवान के पूजा नहीं। एकटा गोपी कहलखिन जसोदा हमर उलहन सुनू, हमरा घर में 200 साधु के भंडारा रहे, एकटा एहन हमरा घर में मटकी है जेमे 500 किलो दही अटी छै, ओहि मटकी में दही पुरने रहो, सबके नोत देने रहो, अहाँ के लाला के नोत देने बिसरि गेलो। अहाँ के लाला खिसिया के की केलक, घर से दही के मटकी के गायब को देलक। आ रूपनी के बाजार से जे रोड निकल लिया, पीपर गाछ जे छै कोन पर, ओहि पीपर गाछ में फांसी पर टिंग देलकै दही के मटकी। पीपर गाछ में दही के मटकी ऊपर जाके टेंग देलक और नीचा से 50 हाथ के बांस ओहि दही मटकी में भोंक देलकै। ठोपे ठोप ओ दही निचबि रहल छै, खसि रहल, आधा ओ दही खाइया, आधा मुंह में लगेबै, आधा केश में, आधा देह में। सब साधु भोजन करे ल बैस गेल, चूड़ा पड़ि गेलै, दही गेलहुँ घर से आनै तऽ घर में दही नहीं है, दही की भेलै तऽ दही की भेलै, हल्ला है। तखने साधु के ये दही घर में रहत तखने दही महाराज के तऽ दही बारा बनल यऽ, फांसी पे टांगल यऽ पीपर गाछ में। देखियौ गाम के बाहर देखलहुँ पीपर गाछ में दही के मटकी टांगल। हमरा घर में साधु सबके भंडारा नहीं है। एकटा गोपी की उलहन दै छै, ध्यान से सुनबै, उलहन तऽ बहुत छै, अंतिम उलहन सुना रहल छी। एकटा गोपी कहै छथिन, हे जसोदा, हमर पति के रहे बर्थडे, बर्थडे जन्मदिन, हम बाजार से 56 भोग अनलहुं जे भगवान के भोग लगा प्याब सबके खुआ। अहाँ के लाला हमरा घर जाके की कहिया भाभी जी सुनलो आइ 56 भोग अनने छियै, कनी भोग लगो ने हमरा। अहाँके लाला के डेंट दे एक कन्हैया एखन तक तो भगवाने के भोग नहीं लगले त तोहर भोग केना लगे? भगवान के लगते तखन ने बांटो। अहाँ के लाला के जे डेंट देलहुं, कहलहुं 56 भोग नहीं मिलत जाओ एखन, अहाँ के लाला धमकी देल हमरा नहीं 56 भोग चाहिए। पति के बर्थडे मना ले आ दोनों प्राणी 56 भोग खा ले। रात में दोनों प्राणी के 56 भोग निकाले ला हो। धमकी दो हे जसोदा, तेना के धमकी देने रहा, डर ही चला। लाला के लेल हम रख देने रहो 56 भोग। रात में जखन दोनों प्राणी सुतल रहो पलंग पर, अहाँ के लाला कोन बाटा हमरा कमरा में घुस गए हमरो नहीं पता। हे जसोदा, हमर पति के टीक जे छै से एक एक हाथ के, हमर पति के टीक, महिला के त केस हेबे करै छै ने, और हमर केस पकड़ के ठीक क देल। हमर पति के टीक और हमर केस दोनों के पकड़ के पलंग में बांध दिल और अपना घरे में बैस गए। रात में पति के प्यास लगले। रात में जब पति के प्यास लगले, पति कहे छथिन कनि पानि लो, बड़ जोर से प्यास लगैया। पति के पानि दै लेल जे उठलहुं त पति के ठीक खींचै छै, पति इम्हर खींचैया, हम इम्हर खींचै छी, पति एक चाट मारलक, हमर टिक किया खींचै छी, इम्हर से हम मारै छी, हमर केस किया खींचै छी, ओ उम्हर खींचैया, हम इम्हर खींचै छी, दुनू में खींचा तानी भ रहल छै। तखन अहाँके लाला ओहि घर में बैस के की कहिया, भाभी जी 56 भोग मिठगर लागल, केहन छै 56 भोग, दुए प्राणी खाओ। यह हाल है। ई बात सुन के मैया जसोदो के हंसी आबि गेलै। जसोदा लाला के कान पकड़ लेलखिन और कही छथिन, क्यों रे छोरा, ए रूपनी बालो सही करो है, ए रूपनी वाला जते बात कहल के ठीक कहल के, एहन काज करै छी तू। भगवान कहे छथिन, मैया मैया मैं तेरी सौगंध खाए के कह रही हूं, मैं रुपनी वालों को जानू ना। मैया हम अहाँ के शपथ खाई छी, ए गोपी सबके नहीं चिन्है छी, ई कोन गली से आबि गेलै, इनको पतियारो ना कर यो तस्कर में सारी चोर ना मेरो धरो मेरो न होन न देवो। ई चोर चोर के हमर विवाह नहीं हेबो दे, किया तो चोर के विवाह जल्दी नहीं होइ छै। बियाह ठीक भेल त कियो भरि दै छै, फलना के बेटा से बियाह करै छियै, एक नंबर के चोर छै, नहीं करू। जखन कियो बियाहे नहीं करत त ई गोपी हमरा से बियाह क ले, हमरा हंसै छै। लाल की, राम की। जोर से कनिया नाना बजबियो ने। होली बाके बिहारी लाल की और राधा कृष्ण की सुंदर जोड़ी और ई मिथिला के बेटी बहुत सुंदर अपने सब अहिना थोपड़ी बजा बजा के और कहलकै जे देखे में छोट लागे छै, बहुत कूदकै छै, सब छोट छथिन लेकिन बहुत नीक प्रस्तुति दऽ रहल छथिन। अपने सब थोपड़ी बजा के इनका स्वागत करियो। बोलिए बाके बिहारी लाल की। के सब्सक्राइब नहीं केने छी, फेसबुक के फॉलो नहीं केने छी, अपने समस्त श्रोता लोकनि, भक्त लोकनि और सप्तरी जिला की रूपनी ग्रामवासी से आग्रह, मोबाइल खोल कर और घंटी के बटन के दबा देवे। पंडित सुजीत जी महाराज यूट्यूब में सर्च कर और महाराज जी के आगामी कथा जे अपने सबके बीच में आयत, अपने सब देर बाद माखन चोरी लीला होगा, कथा होगी, उसके बाद माखन चोरी लीला, भगवान जो मटकी फोड़ कार्यक्रम करेंगे। वो बांसुरी के धुन सुन रहे, एक बार जोरदार ताली होना चाहिए। और आइए परम पूज्य श्री सुजीत जी महाराज के सन्मुख से कथा का रसपान करें। बोलिए बांके बिहारी लाल की। सब आदमी शांति का योगदान दे। एकटा मैया रोज कथा में अबै छथिन और ओ अबिते देरी कननाइ शुरू कऽ दै छै। हम सोचलहुँ तऽ बड़ा भाव से सुनि रहल छै। एक जगह कथा होइ छलै, जेना एतऽ एकटा छथिन, हम चेहरा नहि देखाबो, कनै छथिन कि झुकै छथिन ओ भगवान जनैया, लेकिन एक जगह एगो पंडितजी कथा करै छलखिन। पंडितजी मंच पर बैसै छलखिन और ओ माता राम कननाइ शुरू कऽ दै छलखिन। जखन सातम दिन कथा विश्राम रहे, पंडितजी कहलखिन एहि रूपनी में सबसँ नीक श्रोता हमरा इएह माता लागल। हम कथा मंच पर अबै छी और ई कननाइ शुरू कऽ दै छथिन। माता हमर कथा एतेक नीक लागल ताहि लेल कनै छी, या काल्हि हम चलि जायब ताहि लेल कनै छी? ओ माता कहलखिन नहि अहाँके कथा लेल कनै छी, नहि अहाँ लेल कनै छी, हम तऽ कनै छी एहि मंच पर जे अहाँ मंच पर पीला कपड़ा राखल छै, ई कपड़ा हमर पोती के जेना बुझाइ छै। हमरा होइए जे ई पंडीजी हमर पोती वाला कपड़ा किया चोरा लेलक, ताहि लेल कनै छी। सरकार है माखन चोरी लीला छियै, ताहि लऽ कऽ सब केओ शांत बना के बैसू। भगवान की उम्र आबि हो गेल 3.5 बरस। भगवान खेलै के लेल एलखिन ब्रह्मांड घाट में। ओतऽ माटि के घर बनेला, 2 मंजिला 3 मंजिला, फिर माटि के दालि, माटि के पूरी, माटि के सब्जी, माटि के भुजिया, माटि के खीर, माटि के मखान, माटि के हर चीज बनबैत बनबैत एकटा माटि के गोला भगवान मुंह में लऽ ले। मैया जसोदा से जाकर भगवान के सखा कह दिलखिन, मैया तेरो लाला माटी खा लो। भगवान के जे रे मरकट रे बंदर के यार तू माटि खेला। हाँ भगवान मुंह खोल लियो। जखने भगवान मुंह खोले छथिन, कसमान मृत मंदा आत्मना भवान भक्षित भानर। जखने भगवान मुंह खोललखिन, भगवान के मुंह में मुखमंडल में जसोदा ब्रह्मांड ब्रह्मांड में जे 14 प्रकार के लोक या कृष्ण के मुंह में, मृतलोक में जो 9 प्रकार के वर्ष श्री कृष्ण के मुंह में, 84 कोस के वृंदावन कृष्ण के मुखमंडल में, जसोदा मैया के महल कृष्ण के मुंह में, ई जे देखलखिन जसोदा होशे उड़ गेलै। ए लाला अहाँ मुंह में की देखलहुं? कहलखिन बुढ़िया भांग खा लेने छी, हमरा मुंह में की रहत? किछो नहीं, हम किछु नहीं केने छी। ना हम बक्षितमानम सर्वे मिथ्या विशंसिना। कहलखिन मुंह खोलू। फेर दोबारा जे खोललखिन भगवान के मुंह में किछु नहीं। जखन my बेटा के प्रेम मिल वैष्णवी वयो वयतनो माया पुत्र स्नेहमयीं विभु। त बिना प्रेम न रीजे नटवर नंद किशोर, बिना प्रेम के भगवान नहीं रिझै छथिन। मैया जसोदा लाला के सुता दिल, लाला सुत रहला। जखन लाला सुत रहलखिन त एकदा गृह दासा सु यशोदानंद गेहिनी। एकटा बात देखियो, जसोदा मैया के घर में हजारों दास दासी रहे। लेकिन भगवान के नहेने, भगवान के भोजन करे ने, सुते ने, अपना हाथ से करे छै। आइ काल्हि के स्त्री जे होइ छै काम चोर औरत, अपन बच्चों के पोसे लेल दाई रख ले। जे बच्चा अपना माय के प्रेम नहीं जनलकै, ओ बच्चा माय के कोना उधार करतै? एहि लेल दुनिया के सेवा करबेबै, नौकर रख लिया, लेकिन अपन बेटा के अपन दूध पियाबी, अपना हाथ से तेल मालिश करी, सेवा करी। जे बच्चा माय के दर्द समझ सकैया, ओह बच्चा माय के ऋणों से मुक्त भ सकैया। मैया जसोदा अपना हाथ से लाला के सेवा करै छलखिन। दीपावली के अगला दिन जखन माखन मथे के लेल बैसलखिन तऽ कन्हैया उठि के एलखिन, कानऽ लगलखिन, मैया मैया माखन देओ, हमरा माखन दिया। मैया कहलकै माखन तऽ निकलिए रहल छी, निकाल दिया ना, अभी लूंगो। मैया कहलखिन लाला हमरा तंग नहीं करू, निकाल दिया माखन। नहीं एकने दे। मैया कहलखिन सुनू, माखनों से सुंदर चंदा ले। अब माखन बिसरि गेलखिन, भगवान कहै छथिन चंदा ले। मैया जसोदा एकटा परात में पानि भरि के बीच आंगन में रख देलखिन, ओहिमे चांद के चिन्ह बनि गेलै। भगवान गेलखिन चंदा के पकड़े ले, पानि हेरा गेलै। भगवान कहलखिन या चंदा ना वा चंदा लो। कहै छथिन चंद्र खिलौना लैहरी मैया, चंद्र खिलौना लै दे मोरी मैया, चंद्र खिलौना लै दो मोरी मैया, चंद्र खिलौना, चंद्र खिलौना लै दी मोरी मैया, चंद्र खिलौना। जे सब चाहे छै कि मैया भगवान के चंद्र खिलौना है, देखिए हाथ ऊपर करियो तो सब आदमी एक बेर सुंदर सुंदर दोनों हाथ ऊपर कर लियो, क्या कि कन्हैया के दरबार में किनको हाथ के रेखा यदि गड़बड़ हेते तो सीधा सही भ जेते। लेकिन ताली के साथ सब चंद्र खिलौना लै दी मोरी मैया, चंद्र खिलौना लै दी मोरी मैया, चंद्र खिलौना। हे मैया हमरा चंदा। मैया कहै छथिन नहीं देव, की करो? भगवान कहै छथिन सुर भी को पाया पान न करी हो। हमरा जे सुरभि गाय के दूध दै छी पीबै लए, ओ नहि पी। और की बेनी सिर न गुतैंगो मारी मैया, चंद्र खिलौना लै दे मोरी मैया, चंद्र खिलौना लै दी मोरी मैया, चंद्र खिलौना। मैया हमरा बाल में जे फूल लगा दै छी से नहीं लगा। मैया कहै छथिन लाला अहाँ खिसियौ ने, चांदों से सुंदर आ माखनों से कोमल अहाँ लेल बहु आनि दै छी। कहू बहु लेबै? भगवान चंदा बिसरि गेलखिन, माखन बिसरि गेलखिन। आब के जे हाँ हमरा बहू आनि दिअ, हमरा बहू चाही। बौआ बहू लेबै ने? लेबै? लेबै यौ? नहीं लेबै? हाँ पकड़ा गया चोर। कनी दांत साफ केने हो तखन बहू ले। मैया कहलखिन मुंह धोइ के ढंग नहीं चाही लाला के बहू। लाला केहन बहू ले से बताओ त। भगवान कहलखिन एहन बहू आनि दिया जे हमर हाथ पकड़ के राज राज घुमै लए जाय, हमर हाथ पकड़ के गैया चराबऽ जाय, मेला घुमा जाय। भीड़ में बेसी हेतै तऽ ओहि बहू के जेबियो में राखि सकै छियै। एतबी टा के बहू है जे जेबी में ऐंठ जाय बहू, से बहू। मैया कहलखिन बड समझदार भऽ गेलहुँ, एते टा के बहू आनब कतऽसँ? मैया कपड़ा के गुड़िया के निर्माण केलखिन, ओहि गुड़िया के सजा देलखिन, कहलखिन ला ला लिया अपन बहू। भगवान कहलखिन आ बहुत सुंदर बहू आनि देलहुँ माय, ओ ई बहू कितनी सुंदर हो। मैया ई बहू तऽ बजबे नहीं करैया। मैया कहै छै लाला सुन, आजकल के जे बहू होमे ना वो बिना नेक लिए बोले ना, बिना नेक लेने नहीं बजै छै। भगवान कहलखिन बहू का लेओगी बताओ तो सही। गुड़िया नहीं बजै छै। भगवान मरे के मैया के ऊपर पटे ले बहू तोकू तेरो बहू तोकू सलामा। ऐसी बहू से ठीक ऐसो ही बाबा बनो। फेंक देलखिन। भगवान क्रोध कर लगल। मैया क्रोध जे देखलखिन लाला के तऽ गोदी में लऽ लेलखिन। गोदी में जे लेलखिन जसोदा मैया के चूल्हा पर में दूध चढ़ल रहे। ध्यान देबै, आगि के तौ से ओ दूध बाहर फेंक देलकै, बर्तन से उफैन गेलै। मैया लाला के अपना गोदी में से उतार के रख देलखिन आ दूध उतारे के लेल चलि गेलखिन। भगवान कहे जदि बुढ़िया आज मैं जान लियो तो को पूत प्यारो ना तो को दूध प्यारो। तू पूत लेल नहीं मरी जा, तू दूध लेल मरी। दूध भगवान क्रोध केलखिन। जसोदा मैया के दादी के दादी तकर दादी ओकर दादी के सौसक तकर दादी के दादी ओकर दादी के दादी के दादी के दादी के मटकी रही, ओहि मटकी पर भगवान पत्थर मारल। मटकी गेलै फुई फुई। कन्हैया के जदनी आब त मैया हमरा मार साबिक समय के मटकी रे, आब आँखि में आंसू अबै नहीं छै, कनत भीत्वा मिश्रासु मुंह में से थूक निकालि के आँखि में लगबै छथिन भगवान। थूक निकालि निकालि के आँखि में लगा के खूब कनै छै। मैया जे देखलखिन मटकी फूटल, भगवान उखड़ि दोग में नुकायल। मैया कहलखिन लाला के छोड़ देबै तऽ बिगड़ि जायत। मैया कहलखिन आइ एकरा उखड़ि से बान्ह। मैया कहलखिन आबि जाओ लाला आबि जाओ। भगवान कहलखिन नहीं आ मारो। मैया कहै छै नहीं नहीं मारब ने, अहाँके आरती उतारब लोग में आओ। जखने मैया के बात में लेकिन भगवान मैया हाथ पकड़ लेलखिन, आब तोरा आरती करबो रुक। मैया लाला के पकड़ लेलखिन और मैया कहलखिन आब उखड़ से बना। उखड़ से जे बनऽ लगलखिन दू उंगली रस्सी कम पड़ि गेलै, तीनों उंगली कम पड़ि सकै छलै, चारिो पड़ि सकै छलै, जै बेर जोड़ै छलखिन दुए उंगली कम लै। किया? एतऽ दूगो शक्ति छै, एकटा ईश्वर शक्ति, एकटा मातृ शक्ति। मातृ शक्ति छियै माय बेटा के प्रेम। यदि बेटा शराबियो निकल जाए ना, माय यदि मारथिन तो माय के हृदय कांप, कतो चोट नहीं लग जाए हमर बउआ के। ओ बोले मातृ शक्ति। दोसर ईश्वर शक्ति, भगवान तो पूरा संसार के बंधन में बांधै छथिन, ते भगवान के ककरा में ताकत छै जे बांधि देतै, ओ भेलै ईश्वर। ते दुगुनी अंत में भगवान स्वबंधने अपने आप बंधा गेला। जसोदा मैया के द्वार पे दूटा वृक्ष, एकटा यमलार्जुन और अशोक के, ई दुनू वृक्ष के रहती तो कुबेर के बेटा नारद के श्राप के कारण ई वृक्ष के रूप में जन्म लेने रहती। भगवान गेलखिन दुनू वृक्ष में दुनू हाथ भिड़ा देलखिन, दुनू वृक्ष खसि पड़ल, दुनू में से दूटा महापुरुष प्रकट भ गेलखिन। भगवान कही जदिन आप दुनू के मंगै ल जे मंगबै मंग लिया। दुनू महापुरुष कही छी बानी गुणानुकतने श्रवणो कथायम हस्तै च कर्म सुमनस्तव पादयोर्न स्मृत्याम शिरस्तव निवास जगत प्रणामे दृष्टि शताम दर्शनेस्तु भवतनु। हे गोविंद, ई बानी अहाँ के गुणगान करा, ई कान अहाँ के कथा सुनैत रहा, हाथ अहाँ के सेवा में लगा, मन अहाँ के स्मरण करा, सिर अहाँ के चरण में झुकल रहा। भगवान बहुत आशीर्वाद दिलखिन। दोनों महापुरुष चल गए। मैया जसोदा कहलखिन आप ऐ गोकुल में नहीं रहा, गोकुल के पेड़ पौधा वृक्षों के दुश्मनी हमर लाला से भोगे, आप तो हम गोकुल के छोड़ दे, आप जाइ छी वृंदावन। मैया जसोदा सब संपत्ति के छोड़ दिलखिन, हमर बेटा जत नीक से रह ओत रह। वृंदावन के सब चाहे छी जाय के ले कनी हाथ उठा लिया त एतेक आदमी, ओ बाबू गाड़ी नहीं छे, के सब चाहे छे जे रूपनी वृंदावन बन जाए पक्का। ओढ़ के आई मैं ललकी चुनरिया, ओढ़ के आई मैं ललकी चुनरिया, ललकी चुनरिया, ललकी चुनरिया, ललकी चुनरिया, ललकी चुनरिया। मटकी उठा के मैं तो बनी रे बाबरिया, मटकी उठा के मैं तो बनी रे बाबरिया। उठाइए सब लंबे लंबे दोनों हाथ, एगो सर पर एगो कमर पर रखिए, ऐसे लाज शर्म बिल्कुल नहीं करने का, जो करेगा शर्म उसको फूटेगा करम। उठाइए लंबे लंबे हाथ, और एक कमर पे एक माथे पे। ओढ़ के आई मैं ललकी चुनरिया, ओढ़ के आई मैं ललकी चुनरिया। मैं तो कर आई 16 सिंगार रसिया, मैं तो कर आई 16 सिंगार रसिया। हमर दाइया ना ना करै छथिन, अरे बाप रे बाप, मैं के एना कहीं शर्म लाज केलकै। बाबो आयल छथिन की, बाबो आयल छथिन देखै ले, हमर बुढ़िया नाचैया। नहीं लाज होइए तो उठाबियो तो दोनों हाथ सब आदमी आगा से लेकर पाछा तक ताली के साथ। ओढ़ के आई मैं ललकी चुनरिया, ओढ़ के आई मैं ललकी चुनरिया, जी ललकी चुनरिया, ललकी चुनरिया, ललकी चुनरिया, ललकी चुनरिया। मटकी उठा के मैं तो बनी रे बबरिया, मटकी उठा के मैं तो बनी रे बबरिया। मैं तो कर आई 16 सिंगार रसिया, मैं तो कर आई 16 सिंगार रसिया। उठाइए दोनों हाथ। मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। नाचो नाचो ना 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 नाचो नाचो रे श्याम तेरी भक्ति में, श्याम तेरी भक्ति में। नाचो नाचो ना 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 नाचो नाचो रे श्याम तेरी भक्ति में, श्याम तेरी भक्ति में। तेरे पीछे मैं आई अकेली, आई अकेली हो आई अकेली। बरामदा पर जते हमर बुढ़िया सखी सब बैठल छै, दुनू हाथ ऊपर करियो त बुढ़िया सखी सब बरामदा पर, हां दुनू हाथ ऊपर करके। अगल बगल में चोर बैठे छै, जे चोर हैब से हाथ नीचा रखने हैब, आ जे चोर नहीं छै दुनू हाथ ऊपर करके। तेरे पीछे मैं आई अकेली, तेरे पीछे मैं आई अकेली, आई अकेली, हाँ आई अकेली, हाँ आई अकेली, हाँ आई अकेली। बड़े बड़े गोपी की नई नवेली, बड़े बड़े गोपी की नई नवेली। मैं तो कर आई 16 सिंगार रसिया, मैं तो कर आई 16 सिंगार रसिया। हे बरमदा पर काका काका की अच्छा काकी दाई सब कनी दुनू हाथ ऊपर करियो त जे हरदम रहत खाली, ओमे 500 100 नहीं रहत ने पलिया हजरिया। आ बाबा आ जे क्यों ने बजाब कृष्ण जी के भजन में ताली, तहां सब के कुर्ता के जे भी हरदम रहत खाली। तो जे सब चाहे छी पर्स में हजरिया 500 100 टकिया भरल रहे तो जोर से बजा दियो तालिया। कहबै की हम कर आई 16 सिंगार रसिया, मैं तो कर आई 16 सिंगार रसिया। ओ मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। ओ ना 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 नाचो ना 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 नाचो नाचो रे श्याम तेरी भक्ति में, श्याम तेरी भक्ति में, तेरी भक्ति में। जब से लागी है तुझसे लगनवा, जब से लागी है तुझसे लगनवा। व्यास जी के कथा कते कथा भैया थोड़ा धीरे धीरे कथा नीक लागे छै ने व्यास जी के, कते आदमी के जना हाथ ऊपर करियो। साँझ पड़ते सखी सब नव नव कपड़ा पहिन के सज धज के कन्हैया के दरबार में आबि जाइ छै ने। कते आदमी कथा सुनै लए आबै छियै आ कते आदमी झांकी देखेला। झांकी वाला सबके हाथ नीचा हेबाक चाही आ कथा वाला सबके ऊपर। कथा नीक लगे है ने, झांकी ने नीक लगे है न न व्यास जी के कथा नीक लगे, जोर से ताली बजा दियो। हे जब से लागी रे तोहसे लगनवा, जब से लागी रे तोहसे लगनवा, हे तोहसे लगनवा, हो तोहसे लगनवा, तोहसे लगनवा, हो तोहसे लगनवा। भूल गई मैं घरवा आंगनवा, भूल गई मैं घरवा आंगनवा, भूल गई मैं घरवा आंगनवा, भूल गई मैं घरवा आंगनवा। मैं तो छोड़ आई, ओ मैं तो छोड़ आई सारा संसार रसिया। सब दुनू हाथ ऊपर क क, जकर दुनू हाथ ऊपर नहीं हेतै तकर अ आ से ल के सातो विद्यानाश। अहूँ सब कनी, सब आदमी अहूँ कनी करियौ तऽ कनी अहाँ हँसियौ नहि बेसी, कनी झुमियौ एकटा कम एना कर। जब से लागी रे तोहरी लगनवा, जब से लागे रे तोहरी लगनवा, भूल गई मैं घरवा अगनवा, भूल गई मैं घरवा अगनवा, मैं तो छोड़ आई सारा संसार रसिया, मैं तो छोड़ आई सारा संसार रसिया। हमहूँ सब घर छोड़ के व्यास जी के शरण में छी, घर सब छोड़ के आयल छी व्यास जी के संगे 2 महीना से लगातार कथे में छी। अब सरकार जना रखती। बोलिए व्यास जी भगवान की जय हो। आ कथा नीक लागैत हुए तऽ यूट्यूब में घंटी बटन के ना के दबा देबै, सुजीत जी महाराज सर्च कऽ कते आदमी सब्सक्राइब के लिए कनी ऊपर करियौ तऽ हाथ। ओ बाबू, सब आदमी के लिए, आ जे सब नहीं के लिए तऽ कथी कहबै, एना के खोल लेबै, कभी सुजीत जी महाराज वाला कथा सुनाइए ना, अपने आबि जेतै। बोलिए बाके बिहारी लाल की जय। मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। नाचो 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 रे श्याम तेरी भक्ति में, हे श्याम तेरी भक्ति में, श्याम तेरी भक्ति में, श्याम तेरी भक्ति में। नाचो ना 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 नाचो नाचो श्याम तेरी भक्ति में, नाचो नाचो श्याम तेरी भक्ति में, श्याम तेरी भक्ति में, श्याम तेरी भक्ति में, बोलिए बाबू लाल की। भगवान वृंदावन एलखिन। वृंदावन आबि के भगवान बड़ा प्रसन्न भेला जे वृंदावन में बड़ा हरियाली छे, ए वृंदावन में हमर गैया खूब गाय चरत। वृंदावन के तृण देख के बड़ा प्रसन्न भेलखिन। ब्रजभूमि से भगवान के यदि कोनो भूमि से प्रेम भेलनि तो ब्रजभूमि छी। वृंदावन प्यारो वृंदावन, वृंदावन बड़ा प्यारा जिन भगवान के। भगवान वृंदावन जे एलखिन, कंस के पता चल गेलनि। कंस बत्सासुर नाम के राक्षस के बजलखिन बचरा के रूप में। भगवान ओहि बत्सासुर के पकड़ के प्यार के कहलखिन बत्सासुर, उर उड़ा के पटक देलखिन बत्सासुर के। गोविंदाय नमो नमो उद्धार भ गेलै। एक के बाद बक्कासुर, बक्कासुर नाम के दैत्य बुगला के रूप में गोविंद ओकरो उद्धार क देलखिन। और 10 मिनट कथा हेतै, एक बाद माखन चोरी। एक के बाद अघासुर अजगर के रूप में एलखिन। अघासुर जे मुंह फैलेने छथिन आज भगवान के सब सखा अजगर के मुंह में चलि गेलखिन। कुदक रहल छथिन, कहलखिन एहन गुफा त वृंदावन में कहियो नहीं भेटल रहे, गोकुल में। कुदक रहल छथिन ओहि अजगर सांप के मुंह में गुजगुज क रहल छे। अघासुर कहै छथिन हम त कृष्ण के मारे लए आयल रहौं, लेकिन ई सब हमरा मारि दे। अंत में भगवान जे पैसलखिन तो अजगर मुंह बंद केलखिन। जखने मुंह बंद केलखिन भगवान शरीर के फुलाई बनाए शुरू क देलखिन, लंबे ने लंबा क देलखिन। ओ अघासुर के मस्तक फटि गेलनि, अघासुर के उद्धार। बोलिए अघासुर मर्दन भगवान की यो। कथा के जतेक चिरबै ओतेक विस्तार हेतै, ओतेक ओहिमे से रस निकलतै, लेकिन समय देखैत कथा के लऽ कऽ चलऽ पड़ै छै। भगवान के जतेक सखा छनि ओहिमे एकटा सखा के नाम छियनि मधु मंगल। ब्राह्मण के बेटा छथिन। भगवान के दूगो ब्राह्मण के मित्र, दूगो ब्राह्मण मित्र, एकटा के नाम सुदामा, एकटा के नाम कहियो तऽ रुपनी वाला कहि देलहुँ तऽ मधु मंगल। मधुमंगल भगवान के लेल सब दिन सब सखा भोजन बना के आनै छलखिन जे हमरा घर के भोजन करू आइ हमरा घर के। लेकिन मधुमंगल घर से कहियो नहीं गेल रहे। भगवान कहे छथिन हे मधुमंगल आइ अहीं घर के भोजन करो। मधुमंगल गरीब ब्राह्मण रहे। मधुमंगल कहे छथिन कन्हैया क्षमा चाहे छी। दोसर दिन भगवान कहलखिन क्षमा कहला से नहीं हाथ भोजन अहीं घर करो। मधुमंगल किन अन्न के एकोटा दाना नहीं मिलल। एकटा कोन में तक गेलखिन तऽ दही के नदिया फेकल रहे, ओहिमे दही सटल रहे। नाक से सुनलखिन महक रहल छलै ओ दही। कहलखिन मधुमंगल आब की करी, तऽ ओहि दही में नमक हल्दी दऽ कऽ आगि पर गरम कऽ के कढ़ी बना आ लऽ जाइ छथिन भगवान के खुअबै लेल। जखन जंगल में पहुंचलखिन तऽ सोचै छथिन भगवान तऽ मधु, भगवान तऽ माखन मिश्री खाइ छथिन, खट्टा कढ़ी कोना खेता। अपने पी लेलखिन, ओहि नदिया के कांट पे फेंक देलखिन। भगवान जे देखलखिन नदिया के कांट पे फेंकैत, भगवान दौड़ के एलखिन आ ओहि नदिया के जीह लऽ के चाटऽ लगल। भगवान वो नदिया नहीं चटलखिन, वो नदिया चट के भगवान मधुमंगल के गरीबी के दूर केने छथिन। एतबी नहीं, हाथ में भोजन लेलखिन, सब खाइ छलखिन, सबहक थारी में से भगवान कनी लेलखिन, खाए जे लगलखिन। ब्रह्मा जी ऊपर से देखै छथिन, ब्रह्मा कहै छथिन ऐंठ कुटि झूठा खाय वाला कृष्ण भगवान नहीं भऽ सकैए, ई भगवान छै तऽ हिनकर परीक्षा ली। जते ग्वाल बाल बछड़ा रहे ब्रह्मा जी चोरी कऽ कऽ ब्रह्म लोक लोक चलि गेला। भगवान कहलखिन ओ ई तीन चारि मुख पर से तऽ एकटा मुँह तीनटा मुँह रहि गेलै ब्रह्मा के, ओहो काटऽ पड़तै बुझाइया। भगवान लीला कऽ देलखिन, जतेक ग्वाल बाल बछड़ा के चोरी कऽ कऽ लऽ गेल रहै ब्रह्मा जी, ओतेक ग्वाल बाल बछड़ा के भगवान निर्माण कऽ देलखिन। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। जे ग्वाला जेहन रंग के कपड़ा पहिने रहथिन, जतेक टा के लाठी रहे, जै लकड़ी के जकरा हाथ में लाठी रहे वही लकड़ी के लाठी, जे ग्वा जे गाय के जेहन कलर रहे ओने बछड़ा के कलर बन गेलै। एक वर्ष बाद ब्रह्मा जी देखलखिन सब गाय संगे बछड़ा ग्वाला। जखने ब्रह्मा एलखिन नीचा त कन्हैया ब्रह्मा के कुर्सी पर जाकर बैस गेलखिन ब्रह्मा के वेश में। आ द्वारपाल के कही छथिन सुनू, आइ काल्हि बड़ा रुपया मार्केट में बड़ा घूमि रहल छै, ब्रह्मा के भेष बना के कियो आयत तऽ धक्का मारि के भगा देब। असली ब्रह्मा नीचा, कन्हैया ब्रह्मा के कुर्सी पे बैस। असली ब्रह्मा जे देखै छथिन ग्वाल बाल तऽ अभिमान चूर भऽ गेल, गेला अपना कुर्सी पर बैसे ले, एक लात मारलखिन द्वारपाल, ए हटो, कहाँ जाते हो, मेरा ब्रह्मा अंदर में बैठा है। जखने देखै छथिन ब्रह्मा के सिद्ध विध हेरा गेलै। 40 श्लोक में ब्रह्मा जी भगवान से क्षमा मंगलखिन, गए शरण प्रभु राखी हैं सब अपराध विसा। ब्रह्मा जी कहै छथिन प्रभु हम अहाँके नहि पहचानि सकलहुँ, क्षमा कऽ देल जाओ। भगवान क्षमा कऽ देलखिन। दरबार में बंसी वाले की दुख दर्द मिटाए जाते हैं, दुनिया के रूपनी के सताए लोगों को सीने से लगाते। दुनिया को सताए लोग को मेरे गोविंद अपने सीने से लगाते हैं गले। मधुमंगल के मान के बढ़ा दिलखिन, ब्रह्मा के अभिमान के तोड़ दिलखिन। हिंदू में तो बहुत भक्त छै, मुसलमान में मिला रक्स खान से है बहुत बड़ा भगवान के भक्ति में पागल भऽ गेलखिन। भगवान मैया जसोदा के कहै छथिन मैया सब दिन हम गाय के बछड़े चलबैत रहब, आब हम नमहर भऽ गेलहुँ, आब हमरा गैया चरबै के अनुमति दिअ। मैया कार्तिक मास में शुक्ल पक्ष अष्टमी तिथि के गौ माता के पूजा केलखिन और कहलखिन आइ से गौ चराउ। कन्हैया आइ गाय चरबै के लेल सोचला कतऽ जाय। तऽ तालवन एकटा जगह छै, तालवन, जे तालवन में कंस के कब्जा छै। कन्हैया कहलखिन गैया चरबै के लेल जायब तऽ तालेवन, तालवन में कन्हैया एलखिन गैया चरबै के लेल। और कंस के जखने पता चललनि जे तालवन में कृष्ण पहुंचल है, धेन का सुर भेज देलखिन। धेन का असुर एला, ओहि धेन का असुर के पकड़ के कन्हैया तारा गाछ के ऊपर फेंक देलखिन। धेनकासुर के गोविंदाय नमो नमः उधार भ गेलनि। भगवान सोचला ई जमुना में क्यों नहाय नहीं अबै छै डर से, जमुना में एतेक विष छै, एतेक जहर छै, ई जल के जे केओ सूंघ लै छै ओ मरि जाइ छै। जखने मरि जाइ छै तऽ ई जमुना में जे कालिया नाग रहै छै ओकरा आहार के रूप में खा जाइ। एहि जमुना से हमरा कालिया नाग के भगेबै के ई कोना भगायब, ताहिके लेल कोनो लीला करऽ पड़त। भगवान कहै छथिन कंदुक क्रीड़ा खेला। कंदुक क्रीड़ा केकरा कहै छै? बैट बॉल। राधा रानी के भाय के बजलखिन, रेशम के गेंद बनले, छानन चंदन के बल्ला। कहलखिन चलू खेलै के लेल बैट बॉल। कतऽ? तऽ काली दह पे। भगवान के चेला सब कहै छथिन हमर माय 100 व्रत केलकै तऽ हम जन्म ल काली दह पे जा मरै ल। एकटा कहलखिन एक बेर तऽ अहाँ चक्कर में हम ओहि अजगर के मुंह में फंस गेल रहूं, आ फेर जाब हम कहलिया नागल हम नहीं जाब। भगवान तेना जादू चलेलखिन, सब कहलखिन चलू चलू हम चलबै। एला काली दह पे हेड टेल भेलै बैटिंग के, बैटिंग के नंबर आबि गेलै कन्हैया के। तेना के गेंद मारलखिन, गेंद बीच जमुना में खसलै। काली दह पे खेलन आयो री छोटो सा कन्हैया, छोटो सो कन्हैया, बारो सो कन्हैया, काली पे खेलन आयो री छोटो सो कन्हैया। भगवान जमुना में एलखिन, गेंद भी जमुना में चल गेल। जखने जमुना में गेलखिन, लक्ष्मण जी 2 माइक की व्यवस्था करके रखे हैं, 2-3 मिनट में मक्खन चोरी होगा, 2 माइक। भगवान के सब कहलखिन हमर गेंद लो। भगवान कहलखिन हम नहीं जाब जमुना में से गेंद नहीं ले। सब कहलखिन नहीं नहीं हमरा गेंद चाहिए। भगवान कहलखिन एकटा गेंद जमुना में गेल, 5टा गेंद दे। राधा रानी का ब्याह कहलखिन हमरा 5टा नहीं एकेटा गेंद चाहिए। भगवान चाहे छथिन जे कोना ई सब कहे हमरा जमुना में कूद के आने ला और हम कूद जा। एहन माहौल बन गेलै, कन्हैया जमुना में कूद गेलखिन और जमुना में जखने कूदलखिन तऽ जसोदा मैया के छाती में धक से आवाज एलै। कालिया नाग जे कन्हैया के देखलखिन, कहै छथिन आ कतेक सुंदर है हमारा आहार आबि रहल। कालिया नाग लग गेलखिन कन्हैया, कालिया नाग बनि देलखिन भगवान अपन शरीर के फुलेलखिन, फेर ढीला केलखिन। कालिया नाग जे ढीला पड़ल, भगवान तुरंत कूद के कालिया नाग के सिर पर चढ़ गेलखिन, तांडव केलखिन। तांडव गति मुंडन पर निरतत बनवारी, तांडव गति मुंडन पर निरतत बनवारी, तांडव गति मुंडन पर निरतत बनवारी, फम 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 फनन ऊपर नाचत गिरधारी, फम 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 फनन ऊपर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। एक एकटा नाग के फन झुका देलखिन। नाग के पत्नी कहै छथिन प्रभु हाथ जोड़ै छी, एना ने हमर पति के सिर पर तांडव करियो। देवता सब फूल के बारिश कऽ रहल छै, आकाश में गंधर्व सब शंख मृदंग बजा रहल यऽ। नाग के पत्नी कहै छथिन, प्रभु जय चरण के लेल संत महंत ऋषि मुनि जोगी तरसैया, ओ चरण हमर पति के सिर पर पड़ल। लेकिन हे प्रभु, ऐना यदि ई चरण लऽ कऽ एहि पर तांडव करैत रहबै तऽ हमर सुहाग चलि जायत, छोड़ि दियौ। भगवान कहलखिन, हे देवी, अहाँ बड़ा नीक कुल खानदान के लगै छी, बाजू की चाही? कहलखिन, हमरा धन संपत्ति नहीं चाही, अहाँ के चरण के धूल भेटैत रहे। नाग के कहलखिन, नाग के छथिन, हे प्रभु, भवान किम कारणम तत्र सर्वज्ञो जगदीश्वर अनुग्रहम वा मन्यसे तद विदेहिनो। पूरा दुनिया के अहाँ बनेलहुँ, नागो के अहाँ बनेलहुँ, नाग के अंदर जहरो अहाँ भरलहुँ, फिर कोन कारण से हमरा मारल? भगवान कहै छथिन, कारण ही यह अहाँ में एतेक जहर भरि गेल रहे, ओ जहर जे उगल देने रही जमुना में, ई जमुना के जल दूषित हो गेल, जे पीबे मरि जाए, ताहि लऽ कऽ हम मारऽ नहि एलहुँ, अहाँके दंड दै लए एलहुँ। अहाँ एहि जमुना के खाली कऽ दी। ई जमुना पर जे अधिकार जमा नेने छी, कब्जा केने छियै, तऽ जे मकान पर कब्जा करै छै ओकरा खाली करवा दैए जहिना पुलिस, तहिना ई जमुना जे यऽ ओकरा खाली करबै लए एलहुँ। खाली खाली मकान खाली कर, जमुना खाली को के जायब कतौ? भगवान कहलखिन, अहाँ कर स्थान छी, जाओ आ रमणक द्वीप चलि जाओ। ना कहलखिन, रमणक द्वीप नहीं जा, ओतऽ गरुड़ जी रहै छथिन, ओ हमरा चटनी बना जेथिन। भगवान कहलखिन, आब गरुड़ के एतेक हिम्मत नहीं जे अहाँके मारब, अहाँके हम नेपाल के मोहर मारि देने छी, अहाँके मस्तक पर हमर चरण के चिन्ह यऽ, जकरा मस्तक पर हमर चरण के चिन्ह रहते फिर ओकरा पूरा संसार प्रणाम करै छै, ओ हमर भक्त बनि जाइ छै। तेल लऽ जाओ। नाग ओतऽ से रमणक द्वीप गेला, जमुना के जल पवित्र भेला, सब स्नान केलखिन। आगा चीर हरण के लीला भेल छै, जे कथा अपने सब कैल सुनो। कैल जे कथा है चीर हरण के कथा, गोवर्धन लीला के कथा, फिर महारास, महारास के बाद हम कंस के वध करब, कंस वध, एक के बाद चानूर मुष्टिक के उद्धार, नाना हुसैन के राजगद्दी, एक के बाद द्वारकापुरी के निर्माण, गोपी उद्धव संवाद, भगवान के विवाह, पहिने सबके कन्या, गोपी उद्धव संवाद विरह के कथा छे, फिर कना के सब रूप निवासी के कैल नचा किया, कल मेरे श्याम की शादी है। भगवान के विवाह के न्योता हाकार आमंत्रित अहाँ सबके दऽ रहल छी। काल्हि भगवान श्याम सुंदर के विवाह पानी ग्रहण संस्कार हेतै, शादी नहि विवाह हेतै। ताहि लऽ कऽ बहुत आदमी कहै छथिन शादी, शादी के उल्टा कथी होइ छै? दिशा। जाहि दिन से शादी भेल ओहि दिन से नया दिशा देख लियौ, पूरब पश्चिम उत्तर दक्षिण सब दिशा ओ पत्नी देखबा देती। बोलो राधे राधे। नया नया दिशा ओहि दिन से देखै लए भेटल, एहिसे पहिने एकटा दिशा भेटै छलै, शादी भेला के बाद रोज नया नया दिशा। बोलो राधे राधे। ते लगे हे रुपनीवासी, शादी नहीं करो, विवाह करो। बोलो राधे राधे। तो भगवान के काल्हि विवाह छियनि, काल्हि भार सेहो हेतै, ट्रक पर, ट्रैक्टर पर, टेम्पू पर, टायर गाड़ी। भगवान के विवाह में जिनका जे चढ़ेबाक हुआ, साड़ी, धोती, श्रृंगार सामान, फल, वस्त्र इत्यादि, थारी, लोटा, सोना, चांदी, हीरा, मोती, जवा, डाली, पाती, जे चढ़ेबाक हुआ से भगवान के विवाह में काल्हि रुक्मणी विवाह में लोग आबी, भार लोग आबी, जिनका जे वस्तु भ सका। ई ने पंडित जी कहलखिन ई लऽ कऽ तखने जाय, किछो नहि हुआ तऽ हे रुक्मणी वासी एकटा फूल लऽ के जरूर कथा सुनै लए आबी, भगवान के एकटा फूलो दऽ देबनि तैयो भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन। बोले भक्त वत्सल भगवान की। और समस्त रुक्मणी ग्रामवासी जतेक श्रोता भगवान जी, अहाँ सब तऽ एकटा कथा भागवत सुनि रहल छी। हमर यूट्यूब पर अहाँ के देवी भागवत के 9 दिन के कथा, देवी भागवत के कथा, शिव महापुराण के कथा, शिव तत्व कोन चीज, शिव महापुराण के कथा, राम कथा, के बाद में भक्त मालो के चरित्र अहाँ सबके भेट जात। अहाँ सबसे आग्रह, एखन तक रुपनी में 9 आदमी हमर चैनल के सब्सक्राइब केने यऽ। सब तखन हाथ उठेलखिन, हम किए हैं भगवान के आगाँ झूठ नहि कहै छै बजै के लेल। ताहि लऽ कऽ यदि कथा कनियो नीक लागल हेतै तऽ ई आशीर्वाद देबै जे पंडित सुजीत जी महाराज के यूट्यूब चैनल छै, ओ चैनल के सब कियो प्यार आशीर्वाद दऽ के सब्सक्राइब कऽ देबै और हमर वीडियो कम से कम 5 आदमी लग शेयरो करब। जे 5 आदमी यदि ओ कथा सुनि लेतै तऽ ओकरो सद्बुद्धि हेतै, ओकरो पुण्य अहाँके प्राप्ति हैत। पंडित सुजीत जी महाराज के यूट्यूब चैनल और फेसबुक आईडी, पंडित सुजीत जी महाराज के नाम से फेसबुक आईडी है, ओकरो फॉलो करी, चैनल के सब्सक्राइब करी। राधे राधे। आज कथा के विश्राम दे आप माखन चोरी लीला में हम प्रवेश कर। हमारे वृंदावन धाम से जो कलाकार आए हैं उनसे आग्रह, आप माखन चोरी लीला के लिए आए। जय जय श्री राधे। एक बार स्वागत कर दीजिए सभी आदमी ताली बजा के। Hello hello. Hello hello. भैया फोन दे देना उनको, फोन दे दो फोन। पकड़ना। चलो सखी, आज मथुरा वृंदावन दूध दही बेचन चलते हैं। हेलो। तो कोई सखी है जो मेरे साथ चलने को तैयार हो, दूध दही माखन बेचने को? क्यों री सखी, काय गो? कछु ना वो। मोए ऐसो लग रहे तो जानो ना है, जा मारे तू बोली ना रही मोते। नहीं नहीं, चल रहे हैं, साथ में चल रहे हैं, कोई बात ना है। अच्छा तो चलो सखी, दूध दही माखन बेचन चलते हैं। अरे कोई दूध ले लियो री दूध। अरे कोई दही ले रो री दही। अरे कोई 6 महीना की खट्टी छाछ ले लियो री छाछ। है सखी, ये हाँ? बात बता, तेरी बोल। ये 6 महीना की खट्टी छाछ में ऐसो का है? मेरो तो दूध दही माखन बिकना रो, तेरी ये 6 महीना की खट्टी छाछ कैसे बिक जावेगी? तो ही ना पतो 6 महीना की खट्टी छाछ में का गुण होते हैं। कोई ना बताओ, बतलाए दे। तो फिर सुन ले सखी, मेरी 6 महीना की खट्टी छाछ में 3 गुण होते हैं। जिस गाऊ को जुखाम खांसी बुखार आवे वो 6 महीना की खट्टी छाछ पी के सर सीना उड़ जावे। अच्छा। हाँ। तो चलो बीच में चल ले अपने यार, माखन दही है। तो चलो सखी मथुरा वृंदावन चलते हैं, जा सो प्यारे श्याम सुंदर के दर्शन भी हो जाएंगे और दूध दही भी बेच आएंगे। ठीक है, चलो चलो। अरे कोई मिश्री ले ले री मिश्री। एरी गोरी भूरी नवल किशोरी, दुपक चोरा चोरी ते यूं मथुरा ना जाओगी। अच्छो। हाँ, हमारी गौ माता को दूध दही माखन मामा कंस के व दैत्यन को खवाओगी। यूं तो गाय के चरैया हम हैं, हमें दान देओ। काय बात को ध्यान? बिना कर चुकाए पग आगे ना बढ़ाओगी। मेरे श्याम सुंदर दान काय बात को चाहिए तो? श्याम पिया चाकर कर राखे बिन दामन के। श्याम पिया चाकर नौकर बना रहे हैं बिना कछु दाम दे। श्याम पिया चाकर कर राखे बिन दामन के, हमें छोड़ इन खलवन ने दूध दही पिवाओगी। हैं? दान दे हमें। काय बात को? काय बात को? ले भैया, या मारक को दान चाहिए मोए? जा मारक को। हाँ, या मारक को। जा मारक को। यही मारक को चाहिए। जा मारक का तेरे बाप दादन को या जा मारक को चाहिए? बाप दादन पे मत जाए। मैं तो जाऊंगी। ले, बाप दादन को ना है तो का है, हमारा तो हते है ना। तो पुछवा दे अगर तेरे हते तो। ले, मेरो ही है। एक बार हाथ खड़े कर दियो सब, ये मारक मेरो है कि ना है? बोलो राधे राधे। देख कान्हा ये राधे राधे बोल रही है, हते नहीं बोल रही है। मेरी बात पे बिन ने हाथ उठाए हैं। मेरी राधे राधे पे उठाया, बताओ राधे राधे। ये मारक हमारो ना है। अरे भैया सबरे बदल गए तो बुलाए। चलो कोई बात ना है, तुम ना उठा रहे तो वह बुला लूं फिर मैं। बुलाए ले। कौन है? भैया। भैया कौन? देख ले कौन है। बुलाए लूं? ओ बुलाए लूं? बुलाए ले, बुला ले। वो पता है कैसे है इनके? हाँ कैसो? हाँ कैसो? लंगड़े लूले आधे और आधे से भी आधे। तो पहले मेरी बात सुन ले, मेरो कहू सखा कहू मित्र लंगड़ो लूड़ो आदो ना है। अब वो आधे हो तो ना भयो तो आदो। वो आधे भी हो लंगड़े लूले भी हो। कोई लंगड़ो लूड़ो ना है, कोई आदो ना है। मोह या मारक को दान चाहिए ना तो मैं बुला रहा हूँ अपने सखा। बुलाए ले, बुलाए ले, हम ना डरे काऊ से। देख ले जो तो देखी दिखाई है। अरे मधुमंगल, अरे सखा मधुमंगल चले आ भैया। अरे आयो आयो कन्हैया आयो। अरे जल्दी आ जा भैया। अरे आयो आयो चले अरे आयो भैया चले आ। अरे बोल छोटा छिनट्टा कैसे याद कियो तेने? ना आइयो ना छोटा छिनट्टा कौन ते कह रहो? वो ते कह रहा हूँ तेने याद किया छोटा छिनट्टा कैसे याद कियो? मैंने कहा चुरा लो तेरो है? मैंने कहा चुरा लो छोटा छिनट्टा कह रहो तू मोते। अरे तेने तो मेरा बहुत कछु चुराए लो, जालिए तू छोटा छिनट्टा है मेरे लिए तो। तू छोटा होगो, तेरा बाप छोटा होगो, मोते छोटा कह रहो है। ओए कन्हैया मेरे बाप पे मत जाइयो, देख ले। हाँ अब जे बताए दे तू मुझे एक बात। हाँ तुझे काला लगा के आयो नाक पे माथे पे थोड़ी पे काला का रखो होते ना कारो कारो। जे कालो कालो ना है ने, जे मेरी मैया ने लगायो है काजल है, जे जाते नजर नहीं लगे। ओ हो जाए नजर लग सके देखियो। हंसी हो ने ना नजर सही कह रहे हैं, नजर लग सके जाए। बड़ो सुंदर दिख रहो आज तू। और का सुंदर, जब तो काजल लगावे मेरी मैया, नजर ना लग जाए मेरे लाल। हाँ। तू नजर ना लगेगी। तू बहुत सुंदर दिख रहो है। अब सुन मेरी बात। हाँ बोल। ब्रजते ब्रज बधू आई है। का कद्दू? कद्दू तो ना रोज मिले का नहीं है, पूछ ले महाराज जी से। हर साल में कद्दू खावे की मिले और रोज कद्दू सवेरे मिले बने जा। दारी के कद्दू ना है, ब्रज बधू बोल लो मैं। ब्रज ते ब्रज बाला आई है, बाला। ब्रज अल्लू, ब्रज को अल्लू। चाचू चुंदरी, ब्रज सुंदरी। का बोले? चुंदरी, चक चुंदरी, चक चुंदरी ना, ब्रज सुंदरी बोल लो मैं। ना समझ में आ रही तेरे? मिलाए के दूं तो मैं अभी हैं, ध्यान तो सुना चोना है। ब्रज ते ब्रज बाला आई है, ब्रज बाला। माला? माला तो मेरे गले में है, अभी पहन के आओ देखो माला। देखा ना माला मेरे गले में। मारे काय बुरा है कन्हैया? मैंने माला कही फिर? ब्रज बाला बोल लो। ब्रज कन्या। ब्रज कन्या। का बोले? ब्रज धन्या। ब्रज धन्या। ब्रज ते बरसाने वाली भाभी आई है, भाभी। भागी? कौन भागी? कौन भागी? ओ कौन भागी? कथा में से कोई भाग गया होगा। अरे कौन भागी? तू बाबर होया होगा दारी के तो मैं ऐसे सोटा ही सोटा घुमाए के दूंगो। तेरी तो कहीं भागी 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 कर रहो है। ब्रज ते बरसाने वाली भाभी आई है, भाभी। सुंदर भाभी। अच्छा भाभी आई है। ओहो हो, ओए होए, आज तो भाभी आई है। भाभी तो मिलवे जागो। ओए होए होए। अच्छा हो, आज तो मन पसंद है गो, भाभी आई है। भाभी आई है। अच्छा। हाँ अब बिनते या मारक को दान मांगो मैंने। दान मांगो? काय बात को दान मांगो है? मारक को दान मांगो मैंने। मारक को? अच्छा तो फिर क्या बोली? मना कर रही है मैंने। और दान का मांगो ये तो सुन ले पहले। सुना? दान मैंने यो मांगो माखन मिश्री को। माखन मिश्री को? ओहो जे तो बड़ा अच्छा हुआ माखन मिश्री को दान। आहा मर मेरी ससुरी माखन मिश्री। दाल माखन मिश्री। मर मेरी ससुरी ना है, माखन मिश्री। मर मेरी ससुरी? अरे जे का कह रहा है? माखन मिश्री बोलो। तू पिट जावेगो मोते अभी यही। अरे कन्हैया तू ही तो कह रहा है यार। देखो ये कह रहा है। माखन मिश्री दाल भात खिचड़ी। खिचड़ी खिचड़ी कह रहा है। खिचड़ी खिचड़ी तो मेरी मैया बहुत जोर की बनाए हुए, तो कब चलियो मेरे घर का आई देना। बोलो देखो खिचड़ी जैसो ही है रो। जे तो ऐसे ही है, बन तो रंग तो रे भाई ये खिचड़ी। अब ये बताए भाभी ते मारक को दान कैसे ले? दान तो ते मने कर दी क्या भाभी ने? मोते तो मने कर दी। अच्छा अब एक काम कर, मैं यहीं ठाड़ो, तू जा। अच्छा जाएगे भाभी ते कहियो भाभी जू अच्छा दे देओ। अच्छा जाए जल्दी, मैं यहीं ठाड़ा हूँ। अरे भाभी जू देवर जू दे देओ। अरे दे देओ। का दे देओ? अरे बुई का की में? अरे दान, अरे दान दे दे भाभी। देवर जू पहले आशीर्वाद तो ले लियो। अच्छा आशीर्वाद दान ले लियो। या आशीर्वाद ले भाभी जू को। ओहो ओए ओए मार डालो। ओ मगा ओ कन्हैया तेरे का भेज दियो। ओ मरी गलो, ओ मरी गलो, ओ मेरी कमर टूट गई। ओहो ओ मैं तो लंगड़ा लूड़ा है। ओ मर गो मर गो मर गो मैं तो मर गो। ओहो ओ मर गो मर गो मर गो। ओ मेरी तो धोती भी खुल गई। ओ मर गो मर गो मर गो। ओ हो वाह वाह भैया। अरे तेरे कन्हैया दाल ले भेजो या बोले भी मैं तो दान की कहवे गयो भाभी जू, मारे तो ऐसो मारो कमरी को डाली। हो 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 देखियो कन्हैया मेरी कमर में तो चोट ना आई। भैया देखियो। अरे अरे अब तो तू ही मार रहा। होए होए सीधी। अरे देख रहे हो जा। इधर आ, इधर दिखा। एक बार दिखा कहाँ लगी है। देख पीठ कमर में लगी है बहुत। हाँ अगाड़ी। ओ ओ कन्हैया क्या कर रहा है? क्या कर रहा हो तू यार? ए समझ में ना आई। सीधी है गई ना, है गई देख। तू जो एक देखा साफ सावधान है गई देखा बिल्कुल। अच्छा है गई सीधी। देखियो पीछे। हां अब है गई। अब लग रहा हो तू मुर्गा। अच्छा अब जे बता का गई थे ना भाभी ते जाए के? भाभी जू ते हो गई भाभी जू दे देओ दान दे देओ। तो का गई भाभी ने? भाभी ने तो कमरी तोड़ डाली। तो तू जाए के हाँ साष्टांग दंडवत प्रणाम ना करो तेरे। 7 टांग? मेरी तो 2 टांग है। 7 टांग का 2 टांग है ना मेरी। तू बाबरो है वो का है वो है? तेरी तो कहीं 7 टांग। 7 टांग ना बोली मैंने बाबरे। तो साष्टांग दंडवत प्रणाम बोली मैंने। अच्छा हाँ ना समझ में आई अभी ना। तो एक काम कर तू हाँ जाए के वहां पे लंबो लंबो पर जाइयो। अच्छा और पैर न पकड़ लीजो और बिनते बोलियो मोह जा मारक को दान दे दो बस। अच्छा हाँ चलो भैया भाभी जी के पास चले तो सही एक बार। चलो। अरे भाभी जू, अरे भाभी जू दान दे दे भाभी जू, अरे दे दे दान दे दे भाभी जू, अरे पीछे मत बढ़ाओ भाभी जू, दान दे दे, अरे दान दे दे भाभी जू, अरे दान भाभी जू दान दे दे। दान चाहिए कि मोह चाहिए? अरे दान चाहिए, करैया ने कही है भाभी जू से दान लेके आइयो। दान? हाँ। का मारक को? का मारक को दान चाहिए हमें, जय मारक को दान चाहिए। जय मारक का तेरे बाप दादन को है? अरे देखो ये तो बाप दादा हम तो पहुंच रही है भाभी जू। अरे का वो भैया? अरे मधु मंगल। हाँ अरे जो कह रही है देखा तेरे बाप दादन को है। हाँ अरे मधु मंगल। अरे दे बाप दादा हम क्या पहुंच रहे जाने बावरो बनो फिर रो है ऐसे लड़ लेगो तू तो जे बता तू माखन मिश्री खावे काजे मिल जावेगी का है? अरे तो बाप दादा पे बात है करेंगे ऐसे थोड़ी बने वो बात। ठंडे दिमाग से काम ले। अच्छा हाँ माखन मिश्री खावे को ना है? अरे माखन, अरे बहुत जोर को लगे माखन। अरे ओहो अरे कंठे चटक रहे माखन अंदर जाते ही बहुत जोर को कंठे गीले गीले। जय मारे मैं कह रहा हूँ शांति को दान दे, माखन मिश्री को दान ले। सखी देखो इन्हें चाहिए माखन और खुद इनकी शकल देखियो, इन्हें कितने दिन से खाना ना खायो जी बताओ। देख करेंगे देख भोजन कितने दिन से ना करो है। हम तो भोजन रोज करे भाभी जू। यहाँ के यजमान में भोजन देते हैं ना देते हैं? अरे डबल डबल ना तो चक्क भोजन मिला। हमारे जजमान जी बैठे हैं ना, इसको देख भोजन दे। कहा जजमान जी बताइए? इसको देख के लग रहा है कि भोजन मिल रहा हो यहाँ ना लग रहा और ना लग रहा और उन बेचारे को देख के लग रहा है जो देखियो ना लग रहा है ना लग रहा। वहां से पूछ लो जो खाइबे को मिलो के ना। अरे खावे को मिलो के ना बता मिलो कैसे मिले? जजमान हमारे बढ़िया खाने को देवे ना देवे? आप बोल रहा हिंदी में बोलो, खाने के बढ़िया मिलता है कि नहीं? भैया तू बता हमारे जजमान जी चक्क खाने को देवे ना हमें? देते हैं देते हैं ना। छोटे से तुम्हें दूध दही मिले ना मिले? मिले। मिले? कौन दे तुम्हें? जजमान जी। जजमान। अच्छा जब भी बेचारों की हालत ऐसी है रही है। अरे कैसी है रही है? अभी काई ते लड़ा दे दो दो हाथ, आवाज देख ले देख अभी दो दो हाथ करा काई ते। देखो सखी मैंने कोई झूठ तो बोलती ना हूँ, ये आधे है ही ना है। देखियो कन्हैया देख ले, देखो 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 जो देखियो कन्हैया कन्हैया देख रहा है जहाँ से शुरू हो रहे वहीं से खत्म हो रहे हैं, वहीं से तो खत्म हो रहे हैं। अब तू जे पूछ और इनको इनको मोते चाहिए दान। या मारक को दान कैसे देओगी, जे पूछ के आए तू। अच्छा चलो भैया चले भाभी जी के पास, जे पूछ के। अरे भाभी जी, देवर जी, अरे बताए दो भाभी जी कैसे दान दोगी आप? नहीं इनसे तो बात कराओ, ये का गूंगे हैं। अच्छा ओ भैया बोल ना भाभी जी तो कैसा दान दोगी? बोले चो ना, मुंह में आवाज ना है क्या? कैसे दान दूंगी? ऐसे नहीं दूंगी। बोल भैया तू बोल। दे दो। क्या दो? क्या दे दो? बोलो क्या क्या चाहिए आपको? माखन मिश्री। माखन मिश्री चाहिए। अच्छा चलो हम माखन मिश्री देंगे, तो हमारी कछु शर्त है। हाँ बोलो भाभी जी, आप जो शर्तें कहोगी वो मंजूर है भाभी जी। हमारे हमारे प्यारे श्याम सुंदर से कहो तनिक नाच के गाय के दिखाएंगे तो सोचेंगे हम दान दें ना दें। क्यों सखी, सही है ना? अच्छा यही बात पे बोलो राधे राधे। तो फिर मैं कन्हैया से जाके कहो। हाँ अच्छा, अरे कन्हैया छोटा छिनट्टा तू तो बहुत पिटवाए रहो हमें, और भाभी जी यो कह रही है पहले कन्हैया से जाके के नाच के गाय के दिखाए हमें, जब मैं देखूंगी दान दूंगा ना दूं। तू कारे पीरे से मोड़ा के छोटा छिनट्टा कौन ते कह रहा हो? तो ते कह रहा हो पिटवा रहो है हमें भाभी जूते। मैंने पिटवाओ। इतनी प्यारी प्यारी भाभी आई है हमारी और तू तू हमें पिटवा रहो मैं जाके, तो शर्म ना आए वे? बता चल, बिल्कुल शर्म ना आए वे? तू मुझे छोटा छिनट्टा बता रहा है। तू छोटा छिनट्टा है, चोर है ए तू। कैसो सखा है भैया मेरा? बता कैसो सखा है मेरो मुँह ये छोटा छिनट्टा बता रहा है। मैंने लेके जाऊं माखन खवाए हुए हो जी, हमें ये छोटा छिनट्टा बता रहे हैं। कमरे लाके दिखाइयो ने, नाच गावे कर कैसे करके दिखाए ने। चलो रे कमरे लाए दे। ओहो ओहो हो आहा। ओ बाबा बता ना, मैं नाच रहा हूँ ना नाच रहा? अच्छा बोलो ना। हाँ यार बोलना रे, घूमने बैठे हो का बोला। अच्छा देवर जू, ऐसे डांस से तो तुम्हारे ना कछु पैसा आएगो ना कछु दान आएगो। जा से तुम डांस करो ही मती तो ज्यादा अच्छा। अपने श्याम सुंदर से ही बोल रहे हो। अच्छा अरे भाभी जी ऐसा मत करो यार, ऐसा मत करो भाभी जी। देख मधु मंगल, हाँ बोलो कन्हैया, मैं तेरा साथ दे सकूं, तेरे संग ने मैं वो कमरे ला लूंगो, कोई दिक्कत ना है ने। ठीक है। कुदकैत लाज होइ छै। देखियौ, शरीर में कोनो परेशानी रहत ने, यदि भगवान के भजन में कथा में कूद लेबै तो सब परेशानी दूर भ जेतै। व्याधि ते लक शर्म नहीं करू, सामने आबि जाओ। आइए तो सब लंबे लंबे दोनों हाथ, जिसके हाथ होंगे ऊपर आज की कथा में वो भक्त होंगे सबसे सुपर, इसलिए दोनों हाथ ऊपर करके। जब श्याम मेरी बैया पकड़ी, जब श्याम मेरी बैया पकड़ी। हो जब श्याम मेरी बैया पकड़ी, बैया कर गई, बैया कर गई, चुड़िया कर गई, चुड़िया कर गई, जब श्याम पकड़ी, जब श्याम मेरी बैया, जब श्याम सपने में आई। जब श्याम मेरी मटकी पकड़ी, जब श्याम मेरी मटकी पकड़ी, मटकी कर गई, मटकी कर गई, मटकी कर गई। सब हाथ को ऊपर कीजिए तो ऐसे मटकी जैसे, सब हाथ को ऊपर कीजिए ऐसे जैसे मटकी पकड़ते हैं। सब दोनों हाथ को ऐसे करेंगे जैसे मटकी पकड़ते हैं। टी शर्ट वाले बउआ है, इस साइड आओ। लाज शर्म नहीं करे मैया से, लाज शर्म। आ तार घिचा रहा, क्या हुआ? बंद कर दे, बंद कर दे। आरती कीजिए, आरती कीजिए, आरती कीजिए, आरती कीजिए। मतलब कैमरा का तार खिंचाएगा तो वहां से गाना बंद। हम तो भाई बढ़ गया तो इसको बंद करवाइए ना, बंद करवाइए उसको, थोड़ा पीछे कर दीजिए, बंद करवाइए, बंद कर दीजिए। अहाँ सब इस साइड भ जाओ, हो जाओ, हो जाओ। वहां से गाना बंद कर दे, मतलब ये क्या तरीका है? पछाड़ी घुसक जाता, सबको पछाड़ी घुसक जाओ, सबको पछाड़ी घुसक जाओ। कुछ देर आप भगवान आगा में तार छे कैमरा का, आरती हेते। बोलिए बाके बिहारी लाल की। आप लोग थोड़ा थोड़ा पीछे हो जाएंगे सब। बोलिए बाके बिहारी लाल की। आइए हम सब मिलके आज आरती करें। जलाइए भैया। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। बोलिए बाके बिहारी लाल की। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री श्री कुंज बिहारी मैं आपको रिझाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री कुंज बिहारी मैं आपको रिझाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे, देख छवि मैं बलि बलि जा, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया को तारी, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया को चारी, उन चरणों में शीश नवा।